पावन पुराण की। धर्म भक्ति विज्ञान ज्ञान की आरती अति पावन पुराण की। महापुराण भागवत निर्मल सुख मुख विगलित निगम कल्प फल परमानंद सुधारस में परमानंद सुधारस में कल लीलारती रस रस आरती अति पावन पुराण। कलिमल मथनी विताप निवारिणी जन्म मृत्युनि विताप निवारिणी जन्म मृत्यु में भव भयहारिणी। जय हो सेवक सतत सकल सुखकारिणी। जय हो सुन सधी हरिचरित गान की। सधी हरिचरित गान आरती अति पावन पुराण। विषय विलास विमोह विनाशिनी विमल विराग विवेक विकासिनी भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी परम ज्योति परमात्म ज्ञान की आरती अति पावन पुराण की। धर्म भक्ति विज्ञान ज्ञान की। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल निताई गौर हरि बोल। हरि ओम जज्ञेन जगमय सन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना देहनाकं महिमानः ससन्तछत्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओम। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि शताकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणा परमेश्वर गृहाणा परमेश्वरी। ॐ हे समन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्रीशाङ्कसायुध सवाहन सपरिवार भगवती श्रीराधाकृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्री महापुराणाय नमः। राधे राधे। राधे राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। दारिद्र दुःख भयहारिणि का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदा हृदचित्ता। हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमा अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविंद। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंधो सलिलम सलीलम यशोक वहणी जनकात्मजाया, आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वरम्। वागर्थाविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो। सिया राम मैं सब जग जानी, करऊं प्रणाम जोरी जुग पार। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। प्रेम से कहो श्री राधा रानी सरकार की जय हो, श्री गुरुदेव भगवान की जय हो, सकल संत समाज की जय हो, श्री नाम संकीर्तन की जय हो, अनंत कोट वैष्णव की जय हो, श्रीमद् भागवत महापुराण की जय हो, श्री व्यास भगवान की जय हो, श्री सुखदेव जी महाराज की जय हो, श्री परीक्षित जी महाराज की जय हो, श्री गणेश भगवान की जय हो, श्री दुर्गा महारानी की जय हो, श्री हनुमान जी महाराज की जय हो, श्री सूर्य नारायण भगवान की जय हो, श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय हो, श्री हनुमान जी महाराज की जय हो, गौरी शंकर भगवान की जय हो, ठाढ़ी ग्राम की जय हो, श्री मिथिला धाम की जय हो, अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की, परम पूज्या गो माता की, सब भक्तन की, सब संतन की जय जय श्री राधे। श्यामना महाराज की जय जय श्री राधे। श्यामना महाराज की जय। राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान समस्त पूर्वाचार्य चरण, समस्त रसाचार्य चरण, समस्त वैष्णवाचार्य चरण के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत। भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत। श्रीमान व्यास जी श्री सुखदेव जी महाराज के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत। संपस्थित समस्त श्रोताविंद भक्तिमती मातृशक्ति सौ गुड्डे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन। माँ जगत जननी जगदम्बा के दिव्य प्रांगण में भगवान श्री सूर्य नारायण श्री लक्ष्मी नारायण के प्रांगण में हुनक असीम कृपा करुणा से श्री राधा रानी के कृपा करुणा से मानव जीवन के परम धन भागवत कथा हमरा सबके प्राप्त भ रहल है। और हम सब षष्ठम दिवस में अर्थात छठम दिन भागवत कथा में प्रवेश कर रहल छी। और सब गोटे बड़ा सावधान भक भगवान के नाम कीर्तन, पतित पावन भगवान नाम, कली पावन अवतार भगवान नाम जे हमर अहाँ के जीवन के कल्याण करै छै और वह टा कल्याण कऽ सकै छै, दोसर और केओ नहीं कऽ सकैए। एहन भगवान के नाम, राधा रानी के नाम के गुणानुवाद करैत सब गोटे एहि दिव्य कथा में सब गोटे प्रवेश करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री राधे जय राधे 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 जय राधे जय श्री राधे जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्री श्यामा जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्री श्यामा जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्री श्यामा जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्री श्यामा जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री राधे जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री राधे जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री राधे जय राधे जय राधे राधे जय राधे जय श्री राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्यामा श्याम श्यामा राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। पकड़ पकड़ कर रहे हैं। देखिए बोले प्रिंस वृंदावन बिहारी लाल की जय जय हो श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। राधे जय श्री राधे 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 जय श्री राधे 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 जय श्री राधे श्याम राधे राधे जय श्री राधे श्याम राधे जय श्री राधे श्याम राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की, श्री सद्गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। हर हर महादेव। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा, राधा रानी के हेतु की कृपा करुणा के परिणाम स्वरूप मानव जीवन का परम धन श्रीमद् भागवत कथा के रूप में हमरा सबके प्राप्त हो रहा है। कि दिक्कत छे कोनो जाफरी डिस्टर्ब करे ने, एकरा हटा दियो ने, लोग सब देखे में दिक्कत होई छे, आगू से हटा दियो, एकरा हटा दियो। श्रोते के लिए कथा होई छे, श्रोता संतुष्ट नहीं तो कथा थोड़े होई छे। कंसक कारागार थोड़े छियै, चारू दिस एकदम बनि छै, कारागार वाला कायल भऽ गेलै। हाँ, हटाओ एकरा सबके। श्रोता के मन खुश नहीं तो किछु नहीं, हटा दियो सबके। दिक्कत होइ छै आगू में बैसल लोग सबके। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वे अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार नाशं विधाहि तदोदयते विवेकः। जन्म जन्मांतर के कल्प कल्पांतर के जखन सुकृत प्रकट होइ छे तखन जीव के सत्संग लाभ प्राप्त होइ छे। उपनिषद हमरा सबके बच्चा में गुरुजी पढ़ाबै छलखिन उपनिषद, और उपनिषद में एकटा श्लोक, उपनिषद में यद्यपि मंत्र कहल जाइ छै ओकरा, कियाकि श्रुति छियै, वेदांत छियै, तो बड़ा सुंदर श्लोक छै, जाफरी वाला याद पड़ि गेल से सुना दै छी। तो गुरुजी पढ़ाबै छलखिन हमरा सबके। हमरा सबके गाँव में बड़ा प्रकांड विद्वान छथिन हमर सबके गुरुजी श्री संतोष झा जी, वो हमरा सबके पढ़ाबै छलखिन। हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापि हितं मुखम तत्त्वं पुषण्ण पावृणु सत्य धर्माय दृष्टये। उपनिषद कहै छथिन जे भगवान जे हिरण्यगर्भ भगवान जे छथि, भगवान के जे मुँह छनि, हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापि हितं मुखम, भगवान के जे मुख छनि ओ सोना के पात्र से ढकल छनि। हिरण्य कहै छै सोना के, हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापि हितं मुखम। तो सत्य रूपी भगवान के मुंह के सामने में सोना के आवरण रहन, माने चादर रहन, बर्तन रहन राखल। तो भक्त सब गेलखिन, कहलखिन सरकार भगवान के मुंह केना देखबै ने हम, कनी सामने से ही भले सोना के ही पात्र छे सामने में राखल, बर्तन छे राखल, एकरा हटा दियो। सत्य धर्मेण दृष्ट है, सत्य धर्माय दृष्ट है, कियाकि जाबे हमरा सत्य के सत्य भगवान के मुँहे नहीं देखल देखल भेटत, हमरा धर्म की भेटत। तत्वम पुषण्ण पावृणु सत्य धर्माय दृष्ट है। तो भगवान के मुख पर जे आवरण छनि वो आवरण कना हटते, तो भगवान सूर्य से प्रार्थना केलखिन कि तत्वम पुषण्ण पावृणु, हे पूषा देवता। सूर्य भगवान के एकटा नाम पूषा छियै, समस्तीपुर में पूसा छै ने, और पूसा में अनुसंधान होइ छै, वैज्ञानिक सब अनुसंधान करै छथिन पूषा केंद्र में। तो पूषा नाम सूर्य भगवान के छियनि, सविता नाम सूर्य भगवान के, भास्कर, दिनकर, आदित्य, अनेक नाम छनि हिनकर। तो तत्वम पुसन्न पावृणु सत्य धर्माय दृष्ट। तो भगवान सूर्य जाबे प्रकट नहीं भेलखिन ताबे भगवान के मुंह नहीं देखल भेलै। तो भगत के सामने में तो भगवान के एक रति यदि यदि सामने में किछु आवरण आबि जाइ छै तो भगत व्याकुल भऽ जाइ छथिन। भगवान के मुँह नहीं देखल भऽ रहल है। भगवान के मुख माधुरी के देखे के लेल सनकादिक ऋषि जय और विजय के श्राप दऽ देलखिन। जय विजय द्वारपाल छथिन मुख्य द्वार पर में, और सनकादिक ऋषि जाइत रहत वैकुंठ भगवान के दर्शन करे के लेल। जय और विजय के अहंकार भऽ गेलनि जे हम भगवान के द्वारपाल छियै। सेवक के सरल हेबाक चाही। होय की छै जकरा ड्यूटी भार भेट जाइ छै ओकरा होइ छै अब हमही प्रिंसिपल छी, अब हमरे शासन है, हम जे चाहबनि सएह हेतै। तो जय और विजय कहलखिन नहीं जा देब, तो सनकादिक ऋषि श्राप दऽ देलखिन। तो भगत से डर तो भगवानों को होइ छै, ताहि दुआरे भगत के जे सुख पहुंचे वह काज करबाक चाही। मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। भगवान के सभा, भगवान के मंदिर, भगवान के धाम के शोभा भगवान के भक्ते से छै। ताहि दुआरे भगवानों से बेसी आदर भगवान के भक्त के करबाक चाही। एतऽ की छै मंदिर में जे भगवान छथि तिनकर खूब आदर होइ छै, भगत सबके आदर कम है, भगत के बाते नहीं लोग सुनत। ताहि दुआरे भगवान भक्ते के हृदय में छथिन, भक्त के जे में सुख पहुंचनि वह काज करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनी एक बेर कनी करकरा के दियौ। हाँ, मोन सबके प्रसन्न छै ने, चेहरा पर में हंसी रहबाक चाही। कियाकि कतौ बिकाय तऽ नहि छै जे खरीद के आनि लेब। और एक तो ओहिना जाड़ मास छियै, मुँह कान ओहिना लोकके विचित्र भऽ जाइ छै, तऽ ओहिपर जे हंसबो नहि करब तऽ तखन फेर मुँह कान नीक केना लागत। एक तो हमसब ओहिने कारी छी तऽ ताहि पर हँसिते छी खूब। प्रेम से कहियो राधे राधे। आओ मूल में प्रवेश करै छी। नंद बाबा के आंगन में अखिल जगत के स्वामी भगवान प्रकट भऽ गेल छथिन। अब सोचियो, एतऽ अगर एतेक आनंद खुशी हमरा सबके भेट रहल है तऽ नंद बाबा के आंगन में कतेक खुशी भेटैत हेतनि, यशोदा रानी के कतेक आह्लाद और समस्त ब्रजवासी के कतेक प्रेम और ओहि काल में प्रसन्नता प्राप्त होइत हेतनि। देखियौ, संसार में किछु नहि राखल छै। एक गोटे के हंसला से यदि हजारों व्यक्ति हंसि दै छै ने तऽ ओते काल ओकर सब कष्ट भागि जाइ छै। हमर सबके काज नहि छियै जे हमसब ककरो जाके चुटकुला सुनेबै कि हंसेबै, काज छियै कथा सुनेनाइ। लेकिन कथा सुनलाके बादो यदि चेहरा पर प्रसन्नता नहि भेलै तऽ कथा सुनि कऽ भेलै की? ताहि दुआरे बड़ा जमाना में एकटा गीत बजै छलै, हंसता हुआ नूरानी चेहरा। जकर चेहरा पर हंसी रहै छै ने ओकरे चेहरा पर नूरानी रहै छै। मने भगवान के झलक यदि देखबाक है तो हंसैत व्यक्ति दिस देख लियौ, और यदि दर्द वेदना के देखबाक है तो कोनो कष्ट में जे व्यक्ति छै तकरा दिस देखियौ, जे दुख ककरा कहै छै, कष्ट ककरा कहै छै, तकरा देखियौ सब। ताहि दुआरे सदैव प्रसन्न रही और दोसरों के प्रसन्न राखे के प्रयास करबाक चाही। तो चलै छी सब गोटे नंद बाबा के आंगन में, जतऽ भगवान के बधैया उत्सव मना रहल छै। 2 लाख गैया गोदान केलथि नंद बाबा। धेनुणाम न्यूते प्रादात विप्रेभ्य सबलंकृते तिलाद्रीण सप्तरत्नौघ शातको माम भरावृतान। और 12 कोस के जमीन पर चादर बिछा के नंद बाबा, 12 कोस मने 12 या 36 किलोमीटर, 36 किलोमीटर के जे जमीन तै पर में नंद बाबा चादर बिछा देलखिन। और वही पर में गहूम के ढेरी, चावल के ढेरी, धानक ढेरी, तिल के ढेरी, जौ के ढेरी, सप्त धान जे होइ छै सतंजा, ओकर ढेरी कऽ देलखिन, ओकरा दान कऽ देलखिन। खाजा लड्डू के ढेरी लागल है, रंग बिरंग के अमृती मिठाई के ढेरी लागल है, जिनका जतेक लऽ जबा के लऽ जाओ। आदेश छे प्रत्येक व्यक्ति बांटे वाला के जे एक डोल कियो मांगे तो ओकरा कम से कम 5 डोल देबे, कम नहीं देबाक छे। स्टॉक में कोनो कमी नहीं छे महाराज। तो जतऽ स्वयं महालक्ष्मी जी प्रकट छथिन, माने भगवान जतऽ छथिन ओतै महालक्ष्मी जी छथिन। तो भगवान प्रकट भऽ गेलखिन, रमा क्रीडम भुन्द्रप। हे परीक्षित जी, रमा महारानी ओतऽ निवास कऽ रहल छथि, अष्ट सिद्धि नवनिधि ओतऽ निवास कऽ रहल छथि। परमानंद पूरी मन राजा, कहा बुलाए बजा बहु बाजा। बाजा बजाओ बाजा बजाओ, कियाकि आइ हमरा सबके आंगन में अखिल जगत के स्वामी साक्षात भगवान आबि गेलथि। समस्त गोपी सब एलखिन। गोप्यश्चाकरण मुदिता यशोदाया सुतोद्भवम। गोपी सब सही धज केलखिन भगवान लग, मोहिना नहीं आबि गेलखिन जे अपन रहल से देह पर लादि लेलहुँ विदा भऽ गेलहुँ। अपना एहिठमा की छै, बियाह दान में लोग जायत तो खूब चमक धमक पहिर के एकदम करकरा के भगजोनी सब लगा के जायत, और भगवान लग में जखन जायत तो जह मोन हेतै सएह पहिर लेत। तो जे भगवान हमरा सबके देलथि, आन घड़ी कहुना रहू चलि जेतै, लेकिन भगवान के समक्ष जाओ तो भगवान जे देलथि से वस्तु जाके देखेबियौन, सरकार अहाँ जे देलहुँ से हम पहिर रहल छी, अहीं कृपा से प्राप्त है। तैं कतेक व्यक्ति के साड़ी ताड़ी कुर्ता सब अपन पेटीए में राखल रहि जाइ छै। मरला के बाद पुतोहु कहै छथिन हमर साउस बड नीक लोक, हमरा तऽ श्राद्ध में एकोटा साड़ी नहि कीनऽ पड़ल, बुढ़िया के पेटीए में चले सबटा। पहिलुका जमाना में देखे तऽ समधियौर जेबाक रहै छलै लोकके तऽ कुर्ता अपन कन्हा पर टंगने, अब आबि गेलै लग में समधियौर तऽ पहिर लेलक। तो से परंपरा नहीं। नंद बाबा पहले अपने सज धज के तैयार भले। देखियो, आहूय विप्राण वेद ज्ञान स्नातः सुचीरलंकृतः। पहले अपने स्नान कलैत, सुंदर नवीन वस्त्र धारण कलैत, सुंदर गहना पहिरलैत और सुंदर पगड़ी देलखिन करकरा के। ब्रजवासी के प्रतीक होइ छनि ओ सब पगड़ी दै छथिन करकरा के। अपना एहिठमा पाग पहिरै छथि, लेकिन पाग ई बाद में एलै हैं, पहले अपनो एहिठमा अठवीं फेटा होइ छलै हैं, 60 हाथ के मुरेठा दै छलै लोग, बड़ा भयंकर पहले मुरेठे। और अपना बिहार के तो मुरेठे प्रसिद्ध छै महाराज अखनो, कियाकि पाग पहिर के सब काज नहीं कऽ सकै छी, ओ तऽ खसि पड़तै, तो देलकै करकरा के मुरेठा, काज करै लए विदा भेल। तो यह परंपरा रहे, तो वह मुरेठा के विकल्प धीरे धीरे पाग बनायल गेलै महाराज। राजस्थान सब में वृंदावन सब अखनो पगड़ी चली छै, सुंदर पगड़ी धारण केलथि, ग्वाल बाल सबके सुंदर सुंदर वस्त्र देलखिन, गहना देलखिन, गोपी सबके रंग बिरंग के साड़ी लहंगा चुनरी देलखिन और उनकर अंग अंक गहना प्रदान केलखिन। ई देख के महाराज गंधर्वगण सब एलखिन, नाना प्रकार के वाद्य यंत्र बजाबऽ लगलखिन, गंधर्व सब गीत गाबऽ लगलथि, गवैया सब अवाद्यंत विचित्राणी वादित्राणी महोत्सवे गाय काश जगुर भेरु नेदुर भेरियो दुंदु भयो मोहो। गायक गण सब गीत गाबऽ लगलै। ई तेहन उत्सव भेलै महाराज, जे जतऽ से अबै छै माखन उठा के देह पर उझेल दै छै, दही के लेप दै छै, हल्दी चंदन के जे छै से महाराज छिड़काव करै छथि, गुलाब जल के छिड़काव, इत्र के छिड़काव। तो लगै छै नंद बाबा के आंगन में दही के कदबा भऽ रहल छै, छपड़ छैया भऽ रहल छै, भरि डाँर के दही अंगना में, ओहिमे सब खला रहल है। एहन उत्सव भऽ गेलै महाराज, सब गोटे बड़ा धूमधाम से उत्सव मना रहल छथि। बलराम जी महाराज के माँ सेहो उत्सव मना रहल छथि। और इम्हर जखन बरसाना में राधा रानी प्रकट भेलखिन तो बरसाना के राजा वृषभानु बाबा सेहो खूब उत्सव मनेलथि। जखन इनका पता चललनि जे हमर मित्र नंद बाबा बड़ा दिव्य उत्सव मनेलथि, तो हुनका से 10 गुना बेसी खर्च केलखिन वृषभानु बाबा, कियाकि राधा रानी के दरबार में जब भगवान के दरबार में नहीं किछो कमी तो राधा रानी के दरबार में कना कमी रहते हैं। राधे रानी के कृपा से तो सबटा काज भऽ रहल छै। तैं कहियो प्रेम से राधे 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 राधे। तैं राधा रानी के दरबार में खूब उत्सव मनायल जा रहल छै। शुक्ल पक्ष की अष्टमी, शुक्ल पक्ष की अष्टमी और भादो महीना खास, बाबा श्री वृषभानु की पूरी है गई आस। राधा रानी के जन्म कहिया भेलै? भादव मास के इजोरिया पक्ष के अष्टमी तिथि के राधा रानी एलखिन। भगवान के जन्म कहिया भेलै? भादव मास के अन्हरिया पक्ष, हुनकर इजोरिया में, हिनकर अन्हरिया में। भगवान कृष्ण पक्ष में एलथि, राधा रानी शुक्ल पक्ष में एलथि। तैं राधा रानी के अष्टमी तिथि उत्सव 15 दिन बाद होइ छै। 15 दिन पहले भगवान के उत्सव और राधा रानी के उत्सव 15 दिन बाद, माने अगला तिथि के अष्टमी तिथि कहै छै। तो राधा रानी के दरबार में सेहो उत्सव मनायल जा रहल छै। और एतऽ महाराज नंद बाबा के आंगन में सेहो बढ़ रहल छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और सब गोटे बधैया मनाबै छी, प्रेम से कहियो बाल कृष्ण लाल की जय, समस्त ब्रजवासीन की जय, यशोदा मैया की, नंद बाबा की, बलदाऊ भैया की, राधे कन्हैया की। हुआ ब्रजमंडल में शोर, हुआ ब्रजमंडल में शोर, चलो सब नंद भवन की ओर। जन्म लियो कृष्ण कन्हाई, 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 जन्म लियो कृष्ण कन्हाई। हुआ ब्रजमंडल में शोर, हुआ ब्रजमंडल में शोर, चलो सब नंद भवन की ओर। जन्म लियो कृष्ण कन्हाई, जन्म लियो बाके बिहारी, जन्म लियो कृष्ण कन्हाई, जन्म लियो बाके बिहारी। हरि बोल। ब्रजमंडल में धूम मची है, मंडल में धूम मची है, अरे ब्रजमंडल में धूम मची है, ब्रजमंडल में धूम मची है, सहनाई भी बाज रही है, सहनाई भी बाज रही है, ब्रजमंडल में धूम मची है, ब्रजमंडल में धूम मची है, सहनाई भी बाज रही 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 है। छाई छटा घन घोर, छाई छटा घन घोर, चलो सब नंद भवन की ओर। जन्म लिए कृष्ण कन्हाई, जन्म लिए बाके बिहारी, जन्म लिए कृष्ण कन्हाई, जन्म लिए बाके बिहारी। राधे। कनि हाथ ऊपर करके प्रेम से बधिया मनबियो सब गोटे। नंद भवन में बजत बधाई, नंद भवन में बजत बधाई, ग्वालन संग गोपियां आई, ग्वालन संग गोपियां आई, नंद भवन में बजत बधाई, नंद भवन में बजत बधाई, भड़ भड़ थारी सखियां लाई, भड़ भड़ थारी सखियां लाई, चॉकलेट बिस्कुट सखियां लाई, चॉकलेट बिस्कुट सखियां लाई, जमुना में उठी हिलोर, जमुना मंगल गावे। नंद बाबा जी रतन लुटावे, नंद बाबा जी रतन लुटावे। सब सखिया मिल मंगल गावे, सब सखिया मिल मंगल गावे। यशोदा मैया गैया लुटावे, यशोदा मैया गैया लुटावे। जय जय है रही चहु ओर, जय जय है रही चहु ओर। चलो सब नंद भवन की ओर, जन्म लियो कृष्ण बिहारी, जन्म लियो बाके बिहारी। जन्म लियो कृष्ण कन्हैया, जन्म लियो बाके बिहारी। जन्म लियो राधा बिहारी, जन्म लियो बाके बिहारी। जन्म लियो राधा बिहारी, जन्म लियो बाके बिहारी। अरे गोपी भी नाचे ग्वाला भी नाचे, गोपी भी नाचे ग्वाला भी नाचे। झांझ मृदंग ढोल ढप बाजे, झांझ ढोल ढप बाजे। गोपी भी नाचे ग्वाला भी नाचे, गोपी भी नाचे ग्वाला भी नाचे। झांझ मृदंग ढोल ढप बाजे, झांझ मृदंग ढोल ढप बाजे। बोले कोयलिया नाचे मोर, बोले कोयलिया नाचे मोर। चलो सब नंद भवन की ओर, जन्म लियो कृष्ण कन्हैया, जन्म लियो बाके बिहारी। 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 ओ जन्म लियो कृष्ण कन्हैया, जन्म लियो बाके बिहारी। जन्म लियो कृष्ण कन्हैया, जन्म लियो बाके बिहारी। अद्भुत उत्सव महाराज नंद बाबा का आंगन में भ रहल छै। ब्रजमंडल के समस्त ग्वाल बाल, समस्त गोपी सब आनंदित छै। ब्रह्मादिक देवगण सेहो उपस्थित भेलखिन। साक्षात महादेव सेहो एलथि ओहि उत्सव के देखे ले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोपाः परस्परम हृष्टा दध्यक्षीर घृताम्बुभिः। ग्वाल बाल सबके एते आनंद एलै ने जे माखन हुनका खाय ले भेटलनि से एक दोसर के गाल पर लेपऽ लगलखिन। दही से नहा दै छथिन, दूध ढेर दै छथिन देह पर में। एतेक आनंद एलै ने भगवान के दर्शन कऽ के सांसारिक गेह नेह के भान बिसरि गेलखिन, अज्ञान अभिमान बिसरि गेलखिन। कियाकि नयन के सामने में साक्षात मनमोहन सरकार छथिन। हुनका पर जिनकर नजर पड़ै छनि महाराज से तिकते रह जाइ छथिन। एतेक सुंदर भगवान छथि। मोहन तेरे नयन ये जित नौका के का, जो जनिया में बस गए सो है गए बब से पार। करार बिंदेन पदार बिंदम, मुखार बिंदे बिनिवेशयन्तं। वटस्य पत्रस्य पुटे शयानं, बालं मुकुंदं शिरसा नमामि। भगवान के जे चरण छनि लाल लाल कमल फूल के समान। भगवान के नेत्र लगी छनि जेना मान सरोवर हो। भगवान के ठोर बिंबा फल के समान। भगवान के घुंघरल घुंघरल केस साक्षात नील मेघ के कांति लग रहल छनि। नील सरोरुह नील मणि, नील नील धर श्याम। नील कमल पुष्प के समान, नील मणि के समान, नील मेघ के समान। फिर कवि कहलखिन सरकार ई तो भगवान बनेलखिन है। तो तो भगवान के संसारक वस्तु से कना उपमा देबनि जे भगवान एहन छथि। अरे भगवान समान ई छथिन, भगवाने जना ई वस्तु लगैया, भगवान वस्तु जकाँ नहीं लगै छथि, कियाकि वस्तु तो भगवान बनेलखिन, तो भगवान के वस्तु से उपमा केना देबै, अपराध भऽ जेतै। तो जे देखै छथिन से देखते रहि जाइ छथिन। सबगोटे भाव विह्वल छथि। यशोदा मैया के अंगना में दिन प्रतिदिन उत्सव भऽ रहल छै। सब आबि के महाराज भगवान के बाल रूप के दर्शन कऽ रहल छथि। समस्त देवता सब एलखिन, ककरो पता नहीं चललै जे हमरा आंगन में देवता सब आयल छै। अखनो अहाँ यदि गोकुल गेल है, गोकुल के सब गेल छी? कतेक व्यक्ति एतऽ बैसल में गोकुल गेल छी? एक गोटे, दू गोटे, और कतो तीन चार, धीरे धीरे उठबै छी अहाँ सब। या जे वृद्धा पेंशन वाला रहते तखन कहते हमहूँ। तो गोकुल यदि गेल है तो गोकुल में यशोदा मैया के अंगना में देखबनि जे साक्षात भोला बाबा बैसल छथिन आंगन में। एलखिन से गेबे नहीं केलखिन, कहलखिन जाबे लल्ला के नहीं देखब ताबे नहीं जायब। और एलखिन तो महाराज पूरा देश सह सह साफ करै छनि, मुंडमाला पहिरने, जटा जूट भस्म लगेने, डमरू त्रिशूल लेने। यशोदा मैया कहलखिन नहीं नहीं, हम तांत्रिक के नहीं अपन लल्ला देबै, कहीं नजर गुजर लागि जायत हमरा लल्ला के। 80 साल में भगवान हमरा बेटा दिलै तऽ केना के हमरा बेटा भेल से हमही बुझै छियै, कोन कोन घाट के पानि पीलहुँ। आ ई हम लल्ला दऽ देबै हम जोगी के, नजर गुजर लागि जायत हमरा लल्ला के। भगवान जोर जोर से कानऽ लगलखिन, चुपे नहि होइ छथिन। यशोदा मैया कहलखिन जै अंगना बाबाजी आबि गेल तै लल्ला के लगे जोग टोन कऽ देलक। हे बाबाजी की चाही अहाँके? खूब बढ़िया जकाँ महाराज परात में भरि के सोना चांदी असरफी हिनके बाबा के झोड़ी में दऽ देलखिन। बाबा कहलखिन मैया ई लऽ कऽ हम की करब, ई सोना चांदी हीरा जवाहरात हमरा की दै छी? ओहिसँ 10 गुना बेसी एहन दिव्य रत्न दऽ देलखिन यशोदा मैया के। एक परात लऽ के आयल रहथिन, एक ढेरी लगा देलखिन भोला बाबा, लिअ अहाँ लेब, हमही अहाँके दै छी। एहन रत्न यशोदा मैया तक देखबो नहि केलखिन। तो बाबा की अहाँके चाही? तो मैया हमरा लल्ला के दर्शन करा दिअ, लल्ला के दर्शन केने बिना हम वापस नहीं जा सकै छी। आशा लेकर बड़ी दूर से द्वार तिहारे आयो, आशा लेकर बड़ी दूर से द्वार तिहारो आयो, आशा लेकर बड़ी दूर से द्वार तिहारे आयो, आशा लेकर बड़ी दूर से द्वार तिहारे आयो। पूरन ब्रह्म जगत को स्वामी तैने गोद खिलायो, पूरन ब्रह्म जगत के स्वामी तैने गोद खिलायो। जुग जुग जियो री, जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना, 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 तेरो ललना री मैया तेरो ललना, तेरो ललना री मैया तेरो ललना। जुग जुग जय हो, जुग जुग जय हो, जुग जुग जीवो री यशोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। आस्येश्वर महादेव, क्योंकि भगवान के दर्शन के आशा में यशोदा मैया के घर से निकलते नहीं छथिन। तो की नाम पड़ गेलनि? आशेश्वर महादेव। प्रेम से कहियो आशेश्वर महादेव की जय हो। बड़भागिन तू मात जसोदा ऐसो सुत है पायो। बड़भागिन तू मात जसोदा ऐसो सुत है पायो। ओ बड़भागिन तू मात यशोदा ऐसो सुत है पायो। बड़भागिन तू मात यशोदा ऐसो सुत है पायो। अरे मेरो इष्ट जगत को स्वामी तैने गोद खिलायो। मेरो इष्ट जगत को स्वामी तैने गोद खिलायो। ताको डार झुलावे, ताको डार झुलावे, ताको डार झुलावे पलना तेरो ललना। ताके डार झुलावे पलना तेरो ललना। हे जुग जुग जियोरी यशोदा मैया तेरो ललना। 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 हे यशोदा मैया, अहाँके कते भाग्य है जे अखिल जगत के स्वामी अहाँके घर में पुत्र बनि के अयलाह है। सोचियो ओ समय जखन पहिलुक बेर अहाँके मैया कहते, संपूर्ण जगत के व्यक्ति भगवान के नाम लै छथिन। और भगवान पहिलुक बेर किनकर नाम लेलखिन? माँ। की कहलखिन? माँ। ताहि दुआरे मायके ऋण से व्यक्ति उऋण नहीं भऽ सकै दुनिया में। भगवानो कहलखिन यशोदा मैया से, मैया अहाँके ऋण से हम उऋण नहीं भऽ सकै छी, कियाकि दूधक दाम नहीं दऽ सकै केओ, मायके दूध के दाम नहीं दऽ सकै। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिले। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिले। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिले। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। हरि बोल। मायके ऋण से उऋण नहीं भऽ सकै छी। नमहर कैली पोस सियान, हो नमहर कैली पोस सियान, छुपा के सब आपन अरमान। छुपा के सब आपन अरमान, छुपा के सब आपन अरमान। वो अपना कोरा में नुकैली, माई सबटा दर्द छुपैली। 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 माई के कोरा जैसन, माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिली। माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिले। दुनिया के समस्त माँ को प्रणाम। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। यशोदा तेरो ललना, तेरो ललना यशोदा तेरो ललना। ओ जुग जुग, ओ जुग जुग, जुग जुग जियो री जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो री यशोदा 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 मैया तेरो ललना। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो भगवान साक्षात महादेव सोहो आबि के लाला के दर्शन करै छथि। अनेक दिन तक ई उत्सव चललै महाराज, ककरो मोने नहीं भरै छै और केओ यशोदा मैया के अंगना छोड़ते नहीं छै। मोन केना भरते महाराज? अखिल जगत के स्वामी जिनकर दर्शन के लेल, जिनकर भजन के लेल जीव तरसैत रहै छथि। जन्म जन्मांतर से हम सब भगवान के धाम से एलिए हैं, तो ये हमर सबके परमानेंट घर नहीं छै। हुनके ताकै ले, हुनके प्राप्त करे ले भगवान मानव शरीर दले। जाओ जाके दुनिया में एते आबि के भजन करऽ पड़तै तखने ओतऽ जेबै। फेरो अब एतऽ जखन आबै छी तऽ तते विषय भोग में लागि जाइ छी जे मनुख बने के साथ ही कीड़ा मकोड़ा बनि जाइ छी, कुकुर बानर में जन्म भऽ जाइए। फिर भगवान के दया लगै छनि तऽ भगवान डिमोशन से प्रमोशन करै छथि, चलो मनुष्य बन जाओ, फिर से भक्ति करो, भजन करो। तो भगवान पुनः संसार में पठाबै छथि। तो भजन केने बिना शांति नहीं छै। जावे भगवान के प्राप्ति नहीं है तावे शांति नहीं है, बड़ कष्ट छै सबठाम। तो एहि दुआरे भगवान के प्राप्तिये के लेल तो जन्म जन्मांतर के तपस्या ऋषि मुनि महात्मा केलखिन। अरे भगवान सामने में छथिन तो मोन कना भरि जेतै। तैं सब गोटे लगले रहै छथिन हरदम उत्सव में। नंद बाबा के अचानक याद एलनि, साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छी। जकरा संपत्ति बेसी रहै छै ओ राजा के टैक्स दै छै। तो इनकम टैक्स जमा करे के लेल मथुरापुरी की यात्रा कलैत नंद बाबा। गोपान गोकुल रक्षायाम निरूप्य मथुराम गतः नंदः कंसस्य वार्षिक्यम करम दातुम करुद्वः। और ओतऽ कंस महाराज के जाकर टैक्स दऽ देलखिन। और अचानक याद पड़लनि जे हमर भैया वसुदेव जी तखन मथुरे में छथि। तो वसुदेव जी के सेहो पता चललै, तो वसुदेव जी महाराज एलखिन भेंट करे लए। अब नंद बाबा के कष्ट छै जे हमर भैया के सबटा संतान मारल गेलनि। अब वसुदेव जी महाराज के प्रसन्नता छनि, अपन दुख बिसरि गेलखिन। अरे हमर भैया नंद बाबा के बुढ़ारी अवस्था में भगवान लल्ला देलखिन। यह मित्रक धर्म छी। अपन देखियो अपन सुख बिसरि गेलखिन नंद बाबा और भाई के दुख मोन पड़ि गेलनि। अहो ते देवकी पुत्राः कंसेन बहवो हता एका वशिष्ठा वर्जा कन्या सापि दिवं गता। यह मित्र धर्म छी, यह व्यवहार धर्म छी। अहाँके जीवन में बड़ खुशी है, बड़ आनंद है, लेकिन यदि पड़ोसी के कष्ट छे, दियाद बाद में कष्ट छे, तो अपन सुख के व्यक्ति नुका के ओकर दुख में जाके व्यक्ति सम्मिलित भऽ के ओकरा बोल भरोस दै छै, कानैया ओतऽ जाके खुशी नहीं मनबैया लोग। और यदि अपना जीवन में बड़ कष्ट है और हमरा पड़ोसी के आंगन में ब्याह दान भऽ रहल छै, तो ओतऽ जाके एकक नोर नहीं बहायब, अपितु जाके आशीर्वाद देबै ओकरा खुशी में। जे एकर तो खुशी हम तो भरि जीवन अपन कानैत रहबै। ई ब्याह तो फेर दोबारा नहीं हेतै, उपनयन तो फेर दोबारा नहीं हेतै, ई बसकट्टी तो फेर दोबारा नहीं हेतै। आन दिना भरि जीवन लोग सलाहे में रहत, बसकट्टी दिन झगड़ा कऽ लेत लोग, हम नहीं जायब, हमरा नहीं कहलक पहले। अब लिया 5 गोटे ओकरे मन में, बहिन चल तू नहीं जथिन तो नहीं हेतै। बोलिया काका काका चलियो चलियो, नहीं नहीं हमरा एको बेर कहला तू। अरे अपन लोग के कहल जेतै, आन लोग सबके हकार देले छै, एबै यौ एबै यौ। अपना घरक लोग तो लोग बुझिए रहल छै, पहले से बता रहे छै, ब्याहक तैयारी भऽ रहल छै। पड़ोसी के आंगन में बियाह हेतै लोक नहीं बुझतै, उपनयन हेतै नहीं बुझतै। ताहि दुआरे आनंद में आनंदित भऽ जाय और दुखी में दुखी भऽ जाय, यह व्यवहार शास्त्र छै। जेन मित्र दुख होहि दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। मित्रक कष्ट देख के, अपन व्यक्ति के कष्ट देख के जे दुखी नहीं होइए ओकरा पातक पाप लागि जाइ छै। कियाकि विपत्तिये में तेकर सबके पहचान छै महाराज। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपद काल पर के है चारी। दोनों गोटे एक दोसर के संगे सुख दुख अनुभव कऽ रहल छथि। बसदेव जी महाराज कहलखिन भैया हम तो एलहुँ एते दिन का बाद जे कनि एक रति बधैया अहाँ से मांगब जे अहाँके लल्ला भगवान दिलथि, और यहाँ की आँखिक नोर बहा रहल छी, राम राम बंद करू एकरा। दोनों गोटे एक दोसर का आलिंगन केलखिन महाराज। इमर नंद बाबा दोनों गोटे रात में विश्राम केलथि। प्रातः काल भोर होइत देर बसदेव जी कहलखिन सरकार अब अहाँ जल्दी से वापस अपना गांव जाओ, कियाकि अहाँ एतऽ छी, लल्ला ओतऽ है। आइ काल्हि ब्रज में उपद्रव सब भऽ रहल छै। कंस राते में कहलकै ने अपन मंत्री सबके जे हमर काल आबि गेलो। राक्षस सब कहलकै कोनो बात नहीं, गामे गामे जाके जे छोटका छोरा सब जन्म लेते तोरा सबके मारि देबै सबके, बच्चा सबके। छोरा मने बच्चा, ब्रजभाषा में छोरा कहै छै, सबके मारि देबै। वएह में कतौ ने कतौ तऽ अहाँके कालो हेबे करतै, ओहो मरि जेतै महाराज। ताहि दुआरे ओहि दिन से गामे गामे कन्नारोहट टूटि जाइ छै। देखियौ काल्हि बच्चा भेलै आ आइ आँखि उनटि गेलै, ओकर जीह बाहर रहै ओकर। राक्षस सब रूप धारण कऽ के जाके बच्चा के मारि दै छै। तऽ नंद गाम के भार देल गेलनि पूतना के। आ पूतना रिलेशन में मौसी हेथिन भगवान के, की हेथिन मौसी। मौसी अबैत रहे आकाश से उड़ि कऽ, साखेचर ये कदोत्पत्य, ऊपर से आकाश से अबैत रहे महाराज। पूतनानंद गोकुलम योषित्वा मायात्मानं प्राविशद कामचारिणी, कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातनी, शिशुश्चचार निघणंती पुरग्राम व्रजादिसु। गामे गामे जाकर बच्चा के मारे वाली पूतना मौसी आकाश मार्ग से जाइत रहे। तो नंद बाबा के आंगन में जे बधैया बढ़ल छनि सो देखलकै लोक के जाइत, सब जा रहल छथि, गोपी जा रहल छथि, ग्वाल बाल जा रहल छथि, सब जा रहल छथिन, अबाल वृद्ध नर नारी जा रहल छथि। लेकिन यशोदा मैया के ब्रजमंडल के नंद गाम के लोक सब बड़ सुंदर होइ छै। अहाँ ब्रज वृंदावन जइयो तो लोक सब अहाँके बड़ सुंदर। और चंद्रमा छथिन तैं भगवान आँखि बंद कऽ लेलथि जे हम जे तकबै तऽ मौसी के सबटा मेकअप उजड़ि जेतै तुरंते, देखबै कि यहाँ न लागे राउर माया। भगवान के सामने में माया नहीं चल सके। भगवान सूर्य के सामने में अंधकार नहीं रहै छै। हमरा अहाँके होइए भगवान डूबि गेलै, भगवान नहीं डूबै छथिन। हमरा सबके ऊपर आकाश में मेघ आबि जाइए, अहाँ मेघ के ऊपर जाके देखियौ तऽ जखन हवाई जहाज में बैसबै तऽ हवाई जहाज उड़ै छै मेघ के ऊपर बाटे, आ देखबै जे ओहिना सूर्य हरदम उगले रहै छथिन। जेना सुनीता विलियम्स जखन स्पेस सेंटर में रहे तो भरि दिन सूर्य उदय, कए बेर सूर्य उदय कए बेर सूर्य अस्त देखै छलखिन। तो भगवान सूर्य के सामने में माया नहीं रहि सकैए, तहिना भगवान के सामने में ई जोग टोन नहीं चलि सकैए। सुखदेव जी महाराज कहै छथिन अरे जतऽ हुनकर नाम व्यक्ति जप करै छनि, जतऽ कथा सुनै छथि जे व्यक्ति, तिनका पर भूत प्रेत पिशाच जोगनी जमात कर जादू नहीं चलै छै। न प्रेतो न पिशाचो वा राक्षसो वा सुरोपि वा भक्ति युक्त मनुष्का नाम स्पर्शनेन प्रभुर्भवेत्। कोई व्यक्ति के स्पर्शो नहीं कऽ सकै जे कथा सुनै वाला लोक छथि, जे भगवान के नाम लै छथि, चंदन तिलक करै छथि, माला धारण करै छथि, जप करै छथि, भक्ति करै छथि, हुनका लगमे ई सब नहीं पहुंच सकैए। एक गोटे कहलखिन भगवान आँखि बंद किया केलथि? तो कहलखिन आँखि बंद एहि दुआरे केलथि जे भगवान सोचै छथिन जे देखियौ हम तऽ एलहुँ गोलोक से जे यशोदा मैया के मिठगर मिठगर दूध पीब, ग्वालिन के घर के माखन खायब, और ई मौसी हमर एलै चिरैता कढ़ा पियाबै लए, छाती में जहर लगा के आयल छै हमरा मारै लए। हमर मौसी के किछु नहि भेटलै, जहर लऽ के एलै हमरा मारै लए। तैं भगवान आँखि बंद कऽ के नयन मुदी शिव सुमिरन कीन्हा, भोला बाबा के याद केलखिन भगवान। हे भोला बाबा, ई जहर तहर पीबे के प्रैक्टिस अहीं के, हम तो बच्चा छी, हमरा तो माखन खाए वाला लोग छी, अहाँ तो जहर पी सकै छी, तैं कनि अबियो सरकार। एकटा महात्मा कहलखिन भगवान आँखि बंद कऽ के गणेश भगवान के स्मरण कलथि, कोनो भी काज करी ने तो पहले गणेश भगवान के याद कर ली। हाँ, गाये गणपति जगवंदन। प्रथम पूजा किनकर होइ छै? गणेश भगवान। तो गणेश भगवान के यदि पूजा करबनि तऽ अहाँके कखनो बाधा नहीं हैत, विघ्न नहीं हैत। तैं गणेश भगवान के दुर्वा अर्पण करबाक चाही। गणेश भगवान के दुइब बड प्रिय छै, तैं भगवान के गणेश भगवान के दुइब देबाक चाही। कचका हरेद बड प्रिय छै, दुइब हरेद गणेश भगवान के बड प्रिय छनि, हुनका देबाक चाही। लड्डू बड नीक लगै छै, मोदक बड नीक लगै छै, तो हुनका अर्पण करबाक चाही। तैं आँखि बंद कऽ के फेर भगवान सोचै छथिन जे हमरा लगमे जे आबि गेलै, पापी व्यक्ति हमरा लगमे नहीं आबि सकै, धर्मात्मे व्यक्ति टा भगवान लगमे जा सकै। जाबे भगवान के इच्छा नहीं हेतनि ताबे हम सब भगवान लगमे नहीं पहुंच सकै छी। केना एलै? तो भगवान आँखि बंद कऽ के देखलखिन। तो देखियो भगवान के विधान बड़ा विचित्र छै। यदि वंश में एकोटा धर्मात्मा व्यक्ति जन्म लऽ लै छथिन तो वंशक सबके भगवान कल्याण कऽ दै छथिन। उदाहरण भागवत में अहाँ पढ़ियो, राजा अंग के बेटा भेलखिन पापी बेन। बेन महान पापी भेला, महात्मा सब श्राप दिलखिन तो मरि गेला। तो मरलखिन तो हुनका शरीर के मंथन कयल गेलनि, तो ओहि शरीर से एकटा कारी खटखट पुरुष जन्म लेलकै। तो ओकर पाप के जे तत्व रहे से प्रकट भऽ गेलै। तो महात्मा सबसे कहलखिन सरकार हम की करी, हमरा आदेश दिअ। तो कहलखिन निषिदः, बैठ जाओ। ई सुनि के महाराज ओहि सभा में बैसल जतेक महात्मा रहथिन सबको प्रणाम केलकै। हुनकर आदर के देख के, यद्यपि ओ पाप रूप रहे लेकिन ओकरा में जे विनम्रता रहे तकरा देख के महात्मा सब ओहि व्यक्ति से कहै छथिन जे आइ से तोरा हम जंगल के राजा बना दै छियह, नदी के कात के रक्षा केनाइ तोहर कर्तव्य छियह, जंगल के रक्षा केनाइ तोहर कर्तव्य छियह। और वह भेलै निषाद। की भेलै? निषाद। सामान्य भाषा में अखन दुषाद लोग कहै छै। तो कहलकनि सरकार हमर वंश के जे व्यक्ति हेतै तो जंगल में रहता, जंगल में रहते तखन तो मांसाहार करते, तो फिर हमर वंश के उद्धार केना हेतै से हमरा कहू। तो महात्मा सबके दया लगलनि और महात्मा कहलखिन जे अहाँ वंश में भगवान के परम भक्त निषाद राज गुह जी हेथिन। भगवान के मित्र, राम जी के मित्र छलखिन। जखन भगवान वन विदा भेलै तो वनवास के लेल, तो सबसे पहले मित्र भेटलखिन गंगा के कात में श्रृंगवेरपुर के राजा निषाद राज गुह। स्कंद पुराण में वर्णन छै महाराज, जे अपना सब जे भगवानक पूजा करै छियै तो भगवानक पूजा में कथा सुनने छियै जे एकटा ब्राह्मण रहैत भगवानक पूजा करैत, तो एकटा लकड़हारा जाइत रहै लकड़ी लऽ के, ओकर लकड़ी नहीं बिकायल रहे। देखलकनि ब्राह्मण के पूजा करे तो भेलै जे एतऽ जे बैस जायब तऽ किछु खाइयो तैयो भेट जायत, तो आइ तऽ किछु बेचलहुँ नहि तऽ अपन कनिया और अपन बच्चा के लेल तऽ किछु तऽ लऽ के जायब, सब तऽ भूखल हैत। तो ब्राह्मण देवता अंत में ओकरा प्रसादो देलखिन, खाय लए सेहो देलखिन, लऽ जाय लए सेहो देलखिन। तो पुछलकनि सरकार अहाँ जे ई करै छलियै से की करैत रहियै? तो कहलखिन हम भगवान सत्यनारायण के पूजा करैत रही, हमर जीवन में बड गरीबी रहे, हमरा तऽ कतौ केओ भीखो नहीं दै छलै, से हमरा एकटा ब्राह्मण भेटलै, ब्राह्मण के भगवाने रहथिन, ओ कहलथि सत्यनारायण के पूजा करू। अभी मासी मासी चो संक्रांतियाम पूजाम करतो यथा विधि, मासे मासे सकरेते सकरेते हम पूजा करै छी और ताहिके कृपा से देखियो हमरा कोठा कोठा में भऽ गेल, धिया पुता भऽ गेल, पोता सब भऽ गेल, अनधन के भंडार लागि गेल, तैं हम मासे मासे पूजा करै छी। तो लकड़ी वाला सोचलक जे हमहूँ पूजा करब, यदि काल्हि ई लकड़ी बिका जायत हमहूँ भगवान पूजा करब। तो जे लकड़ी आन दिन ओकरा 2 रुपये किलो बिकाइ छलै, ओहि दिना बिका गेलै 20 टके किलो भगवानक नाम पर में। ओ सब वस्तु लऽ के गेल, पंडीजी के अनलक, पूरा हकार देलकै सबके। ओहि पूजाक प्रभाव से भगवान ओकरा अन्न धन भरि देलखिन। और स्कंद पुराण में दिलके हैं जो वह लकड़हारा भगवानक भक्ति करे के कारण अगला जन्म में निषाद राजगुह में ओकरा जन्म भेल। वह भगवान के मित्र छियै। तो एकटा धर्मात्मा व्यक्ति जन्म लेलखिन ओकर पूरा खानदान में, तो भगवान वचन देने छथिन जे दुषाद वंश में जन्म ले के कारण, निषाद राजगुह के कारण संपूर्ण वंश के व्यक्ति के भगवान के धाम के प्राप्ति हेतै। जे व्यक्ति हुनकर शरणागत भ जेतै और भक्ति करतै। प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय। एकोपि पुत्रो धर्मात्मा सर्वम तारयते कुलम। तैं अहाँ देखियो जे कोन एहन वंश छै जे वंश में धर्मात्मा व्यक्ति जन्म नहीं लेलखिन, चाहे मुसलमान हो चाहे अन्य अपना समाज में जे कोनो जाति छै, सब जाति में भगवान कोनो न कोनो महात्मा को पठेलखिन और वही महात्मा के कृपा से, भक्त के कृपा से पूरा वंश के उद्धार हो गया। चाहे मल्लाह वंश हो, बढ़ी वंश हो, हजामक वंश हो, सब वंश में भक्तमाल पढ़ियो, सब वंश में भगवान कोनो न कोनो भक्त पठबै छथिन। गरुड़ पुराण में कहै छथिन एकोपि पुत्रो धर्मात्मा सर्वम तारयते कुलम। एकोटा धर्मात्मा पुत्र अगर वंश में भऽ गेला तो संपूर्ण वंश के भगवान उद्धार कऽ दै छथिन। ताहि दुआरे पूतना कोन वंश में जन्म भेल रहे पूतना महारानी के? पूतना पूर्व जन्म राजा बलि के बेटी रहथि। वामन भगवान जखन गेलखिन द्वार पर में, राजा बलि चरण प्रक्षालन केलखिन हुनकर, लेकिन भगवान तो सबटा संपत्ति छीन लेलखिन। भगवान जखन पहुंचलखिन तो भगवान के जे रूप सुंदर रहनि, तो रत्नमाला, राजा बलि के बेटी के नाम छनि रत्नमाला। रत्नमाला सोचे एहने जे बच्चा भगवान हमरो दैतथि, ओकरा कोड़ा में लऽ के आंचर से झाँपि के दूध पियबितहुँ। तो भगवान कहलखिन हम तो लालायिते, हम तो तैयारे छी जे केओ बेटा हमरा बनावे, हम तो हरदम तैयारे छी, हमरा तो सब भगवान बना के मंदिर में खाली अगरबत्ती देखबैत रहिए, अपना घर लऽ कहाँ जाए लोग? एतऽ तो भगवान तैयार छथिन, हमरा पति मानि लिअ हम तैयार छी चलै लए, हम तो बेटा मानि लिअ तैयार छी चलै लए, अरे हमरा चेला बना लिअ, हमरा मित्र बना लिअ ने। लेकिन हमसब तो खाली हुनका भगवान बना के मांगे के लेल खाली दिन राति भक्त छियनि, ओहिके आगू और की, बस कनि चीनी खाओ दन दन करैत रहू, ओहिसँ बेसी नहि देब किछो। साल में कहियो इच्छा है तऽ खीर खुआ देब, कहियो इच्छा है तऽ पातर दऽ देब, कहियो इच्छा है तऽ बजराहा वाला लड्डू आनि कऽ दऽ देब, ओहिसँ बेसी नहि। अपने खेबै भात दालि, अहाँके नहि देब। तऽ भगवान के नहि इच्छा छनि जे भक्त हमर खा रहल है भात दालि तरकारी, हमहूँ नहि खाए, भगवानों के इच्छा छनि। तैं देलखिन तुमहि निवेदित भोजन करही। रामचरित मानस के पांति छियै, ध्यान दियौ। तुमहि निवेदित भोजन करही, अप्रभु प्रसाद पटभूषण धरही। वाल्मीकि जी कहै छथिन भगवान से जे अहाँ कतऽ रहै छियै, तऽ जे अहाँके रोज भोग लगा कऽ भोजन करै छथि, जे अहाँके अर्पण कऽ कऽ वस्त्र पहिरै छथि, जे अहाँके अर्पण कऽ कऽ गहना पहिरै छथि, पहिले भगवान के दियौन तखन अपने धारण करू, ई नियम छै। अहाँके नवका कोनो वस्तु भेट जाय या जे चीज भेटैए अहाँके, तुरंत पहिले भगवान के अर्पण करियौ। शास्त्र में तऽ देलखिन हँ जे पानिओ पीबै से पहिले भगवान के याद कऽ दियौ, हे भगवान अहाँ भोग लगा लियौ, हम जल पी रहल छी, तखन भगवान ओकरा ग्रहण करै छथिन महाराज। ताहि दुआरे भगवान वचन दऽ देलखिन जे हम बेटा बनब अहाँके। लेकिन जखन राजा बलि के संपत्ति छीन लेलखिन, ओ रत्नमाला के मोन में डाह भऽ गेलै, शत्रुता आबि गेलै, दुश्मनी आबि गेलै, और कहै छै एहन यदि बेटा हमरा रहितै तऽ हम जहर चटा कऽ मारि दैतियै। भगवान कहलखिन ओहो हम हैब, देखबै तखन, हम देखै छी अहाँके सामर्थ्य कते। ताहि दुआरे देखियौ राजा बलि के बेटी तऽ छथिन, लेकिन एहि जन्म उद्धार नहि भेलनि हुनका, राक्षसी में जन्म भऽ गेलनि, पूतना में जन्म भेलनि, छाती में जहर के लेप लगा केलखिन जे बच्चा जा कि मुंह लगेते दूध में तो बस जहर के चटित दे मौत भऽ जेतै। तो भगवान के मारि सकैए जे संपूर्ण जगत के स्वामी छिया। भगवान कहै छथिन भागवत में मृत्युश्चरति मदभयात् भगवान कहै छथिन मौत हमरा डर से थर थर काँपैत रहैए। जमराजो के एक दिन मौत भऽ जाइ छनि। जे जमराज संपूर्ण जगत के मृत्यु के कारण छथिन, एक दिन भगवान जमराजो के मारि दै छथिन। तऽ मौत हुनका सामने में थर थर करैत रहै छै। भगवान के कोड़ा में लऽ लेलखिन, दूध पियाबऽ लगलखिन। भगवान भरि मोन पहिले दूध पी लेलथि, कियाकि भगवान तऽ अवगुण देखे नहि छथिन, ई तऽ देखे नहि छथिन। अच्छा, मायके तऽ कोनो जाति नहि होइ छै, दूधक जाति नहि होइ छै महाराज। दूध सबके चलै छै, चलै छै कि नहि? और मायके जाति नहि होइ छै, माय माय होइ छथिन। तऽ भगवान सोचै छथिन ई तऽ हमर यशोदा मैया जकाँ हमरा दूध पिया रहल छथि। तऽ जखन दूध पील भऽ गेलनि भगवान के, तखन भगवान प्राणो पी गेलखिन, जहर के चाटि लेलखिन। तस्मिन् स्तनम दुर्जर वीर्यमुल्बणम घोरांकमादाय शिशोर ददावथ गाढ़म कराभ्याम भगवान प्रपीड्य तत् प्राणहि समम रोस समन्वितो क्षिपत। भगवान ओकर प्राण पी गेलखिन। प्राण होइ छै 5टा। गरुड़ पुराण में ओना 10टा प्राण के सेहो वर्णन कयल गेलै हँ, लेकिन सामान्य रूप से प्राण 5टा। प्राण, अपान, व्यान, उदान, समान। जाकि भगवान प्राण के घिचलखिन, ओकर देह चट चट फाटऽ लगलै महाराज। भयंकर वेदना भेलै ओ राक्षसी के, छाती, देह, हाथ सबटा फाटि गेलै। भयंकर खून के बमकोला मारि रहल छै, फव्वारा धारा। पूतना हाथ पैर पटकऽ लगलनि, छोड़ि दिअ हमरा, छोड़ि दिअ हमरा, छोड़ि दिअ हमरा। मुच्यताम मुच्यताम सामुंच मुंचाल मिति प्रभासनी निष्पीड्यमाना अखिल जीव मर्मणि विवृत नेत्रे चरणो भुजो मोह प्रस्विन्न गात्रा क्षिपति रुडोदः। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। भगवान कहलखिन मौसी, दुनिया में सब किछु हमरा करऽ अबैया, लेकिन हमरा छोड़ऽ नहि अबैया। हम तऽ पकड़नाइ टा जनै छी लोकके। आ भगवान जकरा एक बेर पकड़ि लै छथिन, भगवान ओकरा छोड़ै नहि छथिन। ताहि दुआरे यदि चाहै छी जे हम भगवान से दूर रही तऽ भगवान लगमे नहि जाउ, कियाकि भगवान लगमे अगर अहाँ चलि जेबै और भगवान के नजर से नजर मिल गेल तो भगवान फिर तहन जान नहीं छोड़ते। मोहब्बत किसी की रियासत नहीं होती, ये दौलत किसी की अमानत नहीं होती। मोहब्बत किसी की रियासत नहीं होती, ये दौलत किसी की अमानत नहीं होती। अपना कदम संभल कर रखना बाके बिहारी की गलियों में, अपना कदम संभल कर रखना बाके बिहारी की गलियों में, क्योंकि इनके कैद से फिर किसी की जमानत नहीं होती। अगर एक बेर की आबि गेल दरबार में तो भगवान जमानत नहीं होवे दै छथिन, ओकरा छोड़े नहीं छथिन भगवान, हृदय से लगा लै छथिन। आवहु शरण तजहु नहीं ताहु, आवहु शरण तजहु नहीं ताहु, आवहु शरण तजहु नहीं ताहु, आवहु शरण तजहु नहीं ताहु। कोटि विप्र बदला गही जाहु, कोटि विप्र बदला गही जाहु। सन्मुख होहि जीव मोहि जबहि, सन्मुख होहि जीव जबहि। सुंदरकांड पढ़ै छी अहाँ सब, तखन तऽ ध्यान पड़ि गेल है। सन्मुख होहि जीव मोहि जबहि, सन्मुख होहि जीव मोहि जबहि। जनम कोटि अघ ना सहि तबहि, जनम कोटि अघ ना सहि तबहि, जनम कोटि अघ ना सहि तबहि, जन्म कोटि अघ ना सहि तबहि। सन्मुख होहि जीव मोहि जबहि, सन्मुख होहि जीव मोहि जबहि। जन्म कोटि अघ ना सहि तबहि, जन्म कोटि अघ ना सहि तबहि, हो ना सहि तबहि। जीव मोहि जबही, जन्म कोटि अघना सहित वही। जखने जीव भगवान के समक्ष जाय छथिन, सन्मुख जाय छथिन, तखने भगवान हुनकर कल्याण कऽ दै छथिन। आब एतऽ लोक के रहै छै माइंड में सेट, तेसर साल ज्वालामुखी, आ चारिम साल मनमुखी। देख लियौ अहाँ समस्या छै कि नहि। पहिले लोक के बड नीक लगै छै सब किछु, फेर धीरे धीरे लोक इच्छा देखियौ केहन भऽ जाइ छै। संसारक बात कहि रहल छी, लेकिन भगवान के जतेक समीप जेबनि ततेक अहाँके आनंद जीवन में आयत। दूर से आनंद नहीं अबै छै महाराज। ताहि दुआरे भगवान के कथा हो, कीर्तन हो, ओ जतेक नजदीक हुए से जाके बैसी। और एतऽ तऽ लोक इच्छा रहै छै, हम तऽ दूरे में, हम देखैत रही, हम रही चौक पर में दुकान पर बैसल, हम देखैत रही, पानक दुकान पर बैस के देखैत रही। अहाँ पान नहीं ने बेचै छी, पानक दुकान पर बैसल रही। हाँ, ई मंदिर एते प्रांगण एते सुंदर जे बनायल छै, एते टेंट सुंदर छै, एते सुंदर प्रांगण, एहन सुंदर प्रांगण रहै छै सब ठाम जल्दी नहीं रहै छै। तो ओकर शोभा कथी से छै, तऽ अहाँ आबि कऽ बैसियौ तखने नीक लगतै महाराज। तो भगवान हुनकर प्राण पी गेलखिन, पूतना मौसी के परम गति भगवान दिलखिन। जो गति जोग विराग जतन करी, नहीं पावत मुनि ज्ञानी, सो गति देत गीत सवरी को, प्रभु ने बहुत जिए जान, ऐसो को उदार जग माही। ए दुनिया में सब पे उदार के भ सके। जहर दिल गेलखिन तिनका परम गति दिलखिन। जे धूप दीप तांबूल गंध पुष्प ई आबि के अर्पण करथिन, नैवेद्य अर्पण करथिन, अहाँ सोचियो भगवान हुनका की देथिन। अगर कोई वर्णन नहीं कर सके की देथिन भगवान। जखन पूतना महारानी के माँ जकाँ सम्मान दऽ के भगवान परम पद दिलखिन, तो जे व्यक्ति हृदय से जाकर भगवान को भक्ति करथिन, हृदय से प्रेम से भाव से भगवान के वस्तु अर्पण करथिन, भगवान हुनका हृदय से लगा लै छथिन महाराज। बस केवल विश्वास करबाक चाही, विश्वासो फलदायक है। भगवान पतित पावन छथिन, करुणामय रघुनाथ गोसाई, बेगी पाई है पीर पराई। भगवान से पैघ करुणा वरुणालय जगत में क्यों नहीं छै। पूतना मौसी के शरीर खसले महाराज, भयंकर आवाज भेले, सब जे दौड़ल, अरे आंधी तूफान भूकंप कतऽ से ले। तो घर में लल्ला ने यशोदा मैया छठिहार के इंतजाम करैत रहैत, खसि पड़लै, हमर बेटा के लऽ के भागि गेल राक्षस। ओ चोरनी आबि के चोरा के लऽ के चलि गेल, अर्रा के खसि पड़लै यशोदा मैया। ग्वालिन सब दौड़ के गेलखिन, गोपी सब तऽ देखलखिन ओहि पूतना राक्षसी के छाती पर चढ़ल भगवान खला रहल छथि। सीधी लगा के उतारलथि राक्षसी के देह पर में, कियाकि असली रूप आबि गेलै ओकर भयंकर रूप। 18 किलोमीटर के ओकर भयंकर शरीर रहे, 6 कोस के शरीर रहे ओकर। महादेव वरदान देने छथिन राक्षस सबके, जन्म होइत देरी बापो से नमहर, महादेवे के वरदान देल छनि। वाल्मीकि रामायण के उत्तरकांड पढ़ियो, महादेव वरदान देने छथिन। इमर नंद बाबा के जखन वसुदेव जी बात कहलखिन जे जल्दी जाओ उपद्रव सब भऽ रहल छै, नंद बाबा के टेंशन भऽ गेलै। भगवान के भक्त होइ छथिन एक गोटे, लेकिन यदि भगवान से कहि दै छथिन सरकार हमर पूरा परिवार के ऐसे भार अहाँके, तो भगवान पूरा ध्यान दै छथिन ओहि पर। उदाहरण सुनियो, महाभारत के कथा सुना रहल छी। एकटा भारुंड पक्षी होइ छै, एकटा चिड़िया के नाम छै भारुंड पक्षी। ओकर जे अंडा होइ छै से 5 किलो से कम के नहीं होइ छै, 5-7 किलो के अंडे होइ छै ओकर, बड़ा भयंकर। तो महाभारत युद्ध जै मैदान में भेलै, जे क्षेत्र में, ओकर नाम छै कुरुक्षेत्र, करनाल लग में छै, सोनीपत पानीपत जे जाइ छियै तो कुरुक्षेत्र के मैदान। तो ओहि मैदान में पक्षी रहै छलै हँ, ओ अचानक अंडा देवे केलकै, आए अचानक अंडा देलकै, बिगुल फूकि देलकै, युद्ध आरंभ। अंडा भेलै ओकरा, राइते में भऽ गेलै, बिगुल फुका गेलै महाराज। आब जे छै से महाभारत युद्ध हेतै एतऽ। अब 5 किलो के अंडा लऽ कऽ तऽ नहि जा सकै पक्षी, हेतै लऽ कऽ गेल नहीं हेतै गेल। आब बेचारी की करब, चारू दिस महाराज अक्षोहिणी सेना कौरव पांडव के घेरने छे, ओहि बीच में बेचारा अंडा ककर ध्यान देते होता। ओ जाकी उड़ले जे कनी कहबे लोक जे नीचा में छे हमर अंडा बच्चा, तो कम से कम नहीं किछु। ताबे में केओ बाण मारि देलकै, तो बाण मारल के दोसर व्यक्ति के, ओ बाण लगले पक्षी के आर पार भ गेलै महाराज। आर पार जखन भेलै ओकरा तो भारुण्ड पक्षी भगवान के हाथ जोड़ के कहै छनि, हे नारायण हम तो मरि रहल छी, हमर बच्चा के अहाँ ध्यान रखबै, अहाँके शरण में हमर बच्चा। एतनी कहलकै ओ, हे नारायण हमर बच्चा के ध्यान रखबै, हम मरि रहल छी, हे प्रभु हमर बच्चा के ध्यान रखबै, अहाँके शरण में छी हम। और ई कहैत मरि गेलै ओ। और जखन ओ मरले महाराज, ओहि काल में भीम बड जोर से गदा के घुमेलखिन, गदा प्रहार केलखिन, एकटा हाथी पर जाकर लगले, दुर्योधन के सेना के हाथी रहे, ओकर कंठ में जे घंटी रहे, हाथी के कंठ में घंटी नहीं होइ छै, घंटा होइ छै। घंटा बुझलियै ने, बड़का जे घंटा टांगल रहै छै मंदिर सबमे, अब एते टा के जे घंटा हेतै, ओ घंटा टूटि के खसले, ओ अंडे पर खसले, वो अंडा झपा गेलै, धप खसले, अंडा बंद। अब पूरा महाभारत युद्ध भ गेलै, 18 दिन तक पूरा युद्ध भेलै महाराज। घंटा पर नहीं ककरो नजर गेलै, ने एकोटा घोड़ा के पैर लगलै, ने हाथी के पैर लगलै, ने रथ लगलै। 18 दिन जखन भ गेलै, युद्ध समाप्त भ गेलै, तो भगवान भीम के बजलखिन, भीम भैया कनि घंटा हटबियौ तो ओहि पर से। तो जाके घंटा हटेलखिन तो 18 दिन में बच्चा अंडा में से निकलि गेल रहे, बच्चा उड़ि गेलै फुर से। भगवान के ई कृपा छियनि जे अगर व्यक्ति कहि दै छथिन जे हे नाथ हमर पूरा परिवार अहाँके शरण में, ओकर ध्यान रखबै, हम अहाँके शरण में छी, एतनी कहे काज छै, एहिसँ बेसी आगाँ तंत्र मंत्र जोग टोन करे के काज नहि छै, किछु करे के नहि काज छै, बस एतनी कहबाक छै सरकार अहाँके हम शरण में छी और हमर पूरा परिवार के भार हम अहाँके दऽ रहल छी सरकार। ई विश्वास हेबाक चाही व्यक्ति के मन में। तऽ अहाँ देखियौ मरला के बादो और महाभारत के युद्ध रूपी विपत्ति महासागर के मध्य में भगवान अंडा के रक्षा केलखिन। भगवान एहन कृपालु छथिन। ताहि दुआरे भगवान के नाम लैत आबि रहल छथि नंद बाबा, और इमहर यशोदा मैया सोचै छथि हमर लल्ला के कहीं नजर गुजर नहि लागि गेल हुए, नजर गुजर केना उतारल जेतै? तो गौ माता साक्षात जगत जननी महालक्ष्मी छथिन गौ माता, तो गौ माता के नांगर से भगवान के झारल गेलनि, गाय के गोबर देह में लगायल गेलनि, गौमूत्र से स्नान करायल गेलनि, और गाय के चरण धूली देह में लेपन कैल गेलनि। गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्गोरजसार्भकम रक्षाम विदधिरे सम्यक गोपुच्छ भ्रमणादिभिः। भगवान के देह पर जना नहीं कूस लग झारै छै तेना नांगर लग। ई नांगर में की चमत्कार छै? नांगर में हनुमान जी महाराज छथिन, गौ माता के नांगर में, गौ माता के देह में समस्त देवता के वास छै। गौ माता के देह में सब गेलथि अपन अपन जगह ले, 3 गोटे पछुआ गेलथि, हनुमान जी महाराज, श्री गंगा महारानी, श्री लक्ष्मी महारानी। ब्रह्मा जी कहलखिन अब 3 टा जगह खाली है, गाय के गोबर, गाय के गौमूत्र में और नांगेर में। हनुमान जी कहलखिन नांगेर तो हमरा बड नीक लगैया, बस तुरंत लटकि गेलथि। लक्ष्मी जी कहलखिन हम गोबर में वास करब, ताहि दुआरे गाय गोबर बिना कोनो कर्म नहीं भऽ सकै भारतवर्ष में। गाय गोबर ताहि दुआरे सब पवित्र मानल जाइ छै। जाबे गाय गोबर से ठाव नहीं हैत ताबे कोनो पूजा पाठ ब्रह्म भोजम सुरार्चनम नहीं भऽ सकैया। और गौमूत्र में गंगा महारानी के वास भऽ गेलनि, ताहि दुआरे बिना गौमूत्र सिंचन केने सेहो कोनो काज नहीं हेतै। गौमूत्र छीटल जाइ छै ताहिके बादे काज होइ छै। अपना देश में जे खेती होइ छलै पहिले, आयुर्वेद पढ़ियौ, पुराण इतिहास पढ़ियौ, गाय गोबर खेत में देल जाइ छलै, खाद नहीं देल जाइ छलै। गाय गोबर खेत में देल जाइ छलै, अनेरो उर्वरक क्षमता रहै छलै खूब। और यदि कीड़ा लगतै ने तो डोल में पानि में गौमूत्र मिला के छीट देल जाइ छलै तो कीड़ा नहीं लगै छलै। आइ काल्हि सब चीज करै लए हम अहाँ जहर के प्रयोग करै छी, केमिकल के प्रयोग करै छी। कीड़ा मरै के लेल तो कीड़ा तो जे मरते तरते, ओ अन्न में सेहो प्रवेश कऽ जाइ छै। वएह जहर जखन हम सब खाइ छी तऽ नाना तरहक बीमारी हमरा अहाँके देह में भऽ रहल है। ताहि दुआरे गौ माताक अभाव होइके कारण ई समाज नष्ट भऽ रहल छै। फेर से लोक के गौ सेवा करऽ पड़तै, फेर से लोक के गौ माता के गोबर के प्रयोग करऽ पड़तै, फेर से व्यक्ति के गौमूत्र के आश्रय लेबऽ पड़तै। व्यक्ति के गाय के सेवा नहीं, गाय के रक्षा नहीं तो गोविंद प्रसन्न नहीं भऽ सकै छै। कियाकि संपूर्ण जगत के स्वामी भगवान छथि और भगवान के स्वामी गौ माता छथिन। राम जी से पुछलखिन ब्रह्मा जी अहाँके कोनो सेहनता बाकी? कहलखिन एकटा रहि गेल, गाय नहीं चरायल भेल हमरा, मर्यादा पुरुषोत्तम अवतार में गौचारण नहीं कैल भेल, तैं हम कृष्णावतार में पहले खूब मोन से गाय चरायब। भगवान गाय चरबै छथि और हमरा सबके खराब लागि रहल है, कुकुर पोसब गाय नहीं पोसब, बकरी पोसि लेब गाय नहीं पोसब, कियाकि बुझि रहल छै लोक आमदनी बेसी छै बकरी में। ताहि दुआरे तऽ पाप कर्म के यदि अहाँ प्रयोग करबै, ओहिसँ पाप कर्म हेतै तऽ अहूँ दंडक भागी बनबै, सावधान भऽ जाउ। रुपैया के लोभ में अहाँ पाप के बढ़ावा दऽ रहल छी। गौ माता के संरक्षण हेतनि तऽ एहि धरती के प्राण गौ माता छथिन, एहि धरती के गौ माता उठेने छथि अपना पुण्य से। ताहि दुआरे गौ माता के रक्षा, गौ माता के सेवा पूजा सबके करबाक चाही। भगवान सदैव गौ माता के बीच में रहै छथि। भगवान क्या नंद बाबा एहिठमा एलखिन? कियाकि नंद बाबा के 1 करोड़ गैया छथि और नंद बाबा गौ सेवक छथि, अपने से गाय सेवा करै छथि राजा भक। राजा दिलीप के बेटा नहीं होइत रहनि, गुरुजी से जाके पुछलखिन सरकार हमरा संतान नहीं हेतै, कहलखिन गाय सेवा करू। दुनू प्राणी 18 दिन तक गौ सेवा केलथि। दुनू अब जो भारत वर्ष के राजा भक अपने चरबै ले जाइ छथिन आ गाय के घरे में सुतै छथिन दुनू प्राणी नीचा में सेजट दऽ के। साँझ में पत्नी आरती उतारै छथिन जखन गाय चरा के अबै छथिन, भोर में फेर आरती कऽ के विदा करै छथिन। भरि दिन गाय चरबै छथि चरवाहा जकाँ। जखन गाय बैस रहै छै तखन ओ जलखै करै छथि, गाय ठाढ़ भऽ जाइ छै तऽ ठाढ़ रहै छथि, गाय के देह पर एकोटा माछी नहि बैसऽ दै छथिन। अंतिम दिन रहे महाराज, एकटा सिंह चढ़ि गेलै गाय के देह पर में, गाय खूब जोर से बेमिएलै। राजा तुरंत धनुष बाण तानि देलखिन, जाकि धनुष बाण तनलखिन हाथ चिपकि गेलनि। बुझि गेलखिन सामान्य सिंह नहीं छी। सिंह कहलखिन अहाँ हमरा नहीं मारि सकै छी, हम माता पार्वती के वाहन छियनि और ई गाय हमर मैया के गाछ रोपल रहनि एतऽ, तकरा ई पीठ लऽ कऽ रगड़ि देलकै, ओकर चमड़ा उधरि गेलै, तैं एकरा मारि देबै हम भूखल छी, एकरा खा लेबै हम। राजा कहलखिन हिनका नहीं मारियौ, हमर ई गुरुजी के गाय छथिन नंदिनी गौ माता, एहिके बदलामे हम अहाँके अपन शरीर दऽ रहल छी, हमरा खा लिअ और गायके छोड़ि दियौ। ओ सिंह कहलखिन अहाँ हमरा मूर्ख लागि रहल छी, अहाँ राजा नहीं भऽ सकै छी, एहन मूर्ख भारतवर्ष के राजा भऽ के। एकात पत्रम जगतः प्रभुत्वम नवम वयः कांतमिदं बपुश्च अल्पस्य हेतो बहु हातमिच्छन् विचार मूढ़ प्रतिभासि मे त्वं रघुवंश महाकाव्यम। एहि संपूर्ण संसार पर एक छत्र शासन, एतेक पैघ राजा, नया जवानी, नया सुख, तखन एकटा ई सामान्य जानवर द्वारे अपन देह के प्राण दऽ रहल छी। अहाँ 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 मनुख नहीं छी, अहाँ मूर्ख छी। कहलखिन कोनो बात नहीं, हम मूर्खे छी, मंजूर है, हमरा खा लिअ और हमर गौ माता के छोड़ि दियौ। तो सिंह बड प्रयास केलकै लेकिन राजा नहीं मानलखिन। राजा मस्तक झुका लेलखिन, आकाश से फूल के वर्षा होबय लगलै। ओ सिंह नहीं रहे, ओ नंदनीय गौ माता परीक्षा लेलखिन। हे दिलीप, हम अहाँ पर बहुत प्रसन्न छी, अहाँ तुरंत हमर दूध दुहि के दुनू प्राणी पी लिअ, अहाँके महान पुत्र हेता। और वह बेटा भेलखिन भगीरथ, वह बेटा भेलखिन भागीरथ भेलखिन, जे गंगा महारानी के अनलथि और अपन कुल के उद्धार केलथि। तो गौ माता सामान्य नहीं छियै। गौ माता के पूजा करू, गौ माता के आरती करू, गौ माता के प्रणाम करियौन, तखने हमर सबके अस्तित्व बचत। कियाकि भगवान इस संसार में अबै छथि गो ब्राह्मण हितार्थाय। भगवान गौ ब्राह्मण के रक्षा करे के लेल, क्याकि यदि ई दूटा चीज संसार में यदि सुरक्षित रहतीन, संस्कारी रहतीन, तो समाज पूरा संस्कारी रहते। यदि गौ लुप्त भ जतै और ब्राह्मण के संस्कार भ्रष्ट भ जतै, ध्वस्त भ जतै, तो समाज सुरक्षित नहीं रहत। तैं दूटा चीज परम आवश्यक छै संसार के लेल। घरे घरे गाय भेनाइ बहुत आवश्यक छै और ब्राह्मण के दिनों दिन संस्कार बढ़े, संस्कार लुप्त भेल जा रहल छनि ब्राह्मण जाति के। और यदि दूटा चीज अपना जगह पर आबि जेतै महाराज, तो समाज के चारू वर्ण में प्रेम भ जेतै, समाज के चारू वर्ण पवित्र भ जेतै, नारी पतिव्रता भ जेतै, सती भ जेतै, और समाज में कतौ कलयुग के प्रभाव अहाँके देखे ल नहि भेटत। ई शास्त्र कहै छथिन, हम नहि कहि रहल छी। तैं बात पर विश्वास रखियौ। अगर केओ गाय राखि रहल छै, ओकरा नहि आमदनी छै, तऽ किछु किछु के 100 गोटे सहायता करियौ, ओकरा ओकरा आश्वासन दियौ, नहीं नहीं अहाँ गाय राखू। यदि हमरा पूरा दियाद में ककरो एक गोटे के गाय छै तो 100 गोटे मदद करियौ ओकरा, कियाकि गाय पोसै वाला व्यक्ति सामान्य नहीं छै। आइ धन के अभाव में, सामर्थ्य के अभाव में व्यक्ति गाय के बेच लै छै, जर्सी गाय खरीद के आनि लेत जो सुगर के नस्ल से उत्पन्न छै, अधिक दूध के लोभ में व्यक्ति आनि लैए ओकरा, और दूध जे छै से हमारा बड़ा खतरनाक छै। ताहि दुआरे पुनः वापस घूमऽ पड़त हमरा सबके। तो भगवान के झाड़ल गेलनि। इमर नंद बाबा अयलै तो पूतना मौसी के दाह संस्कार केलै। दाह संस्कार केला के बाद महाराज सोचै छथिन, जै भरि रस्ता हम भगवानक नाम लेलहुँ तैं हमर लल्ला बचि गेल। आ देखियौ उपद्रव तऽ ठीके, एकर अर्थ छै जे हमर वसुदेव भैया बड़का ज्योतिषी जी छिया। केना बुझि गेलखिन ओ जे हमरा एहिठमा उपद्रव होयवला छै, तऽ जै हमरा सचेष्ट केलै तैं हम भगवानक नाम लेलहुँ। एहि तरह भगवान पूतना के उद्धार केलखिन। जे पूतना उद्धार के कथा सुनै छथि, भगवान ओकरा हृदय में प्रेम दै छथिन। भगवान अब 3 महीना के भेलखिन तो शकटासुर नामक राक्षस आबि गेलनि मारे के लेल। भगवान एके लात मारलखिन, टायर गाड़ी उलटि के खसलै, ओ चूर चूर भऽ गेलै महाराज, ककरो पतो नहि चललै। मैया देखलकै, अरे की उपद्रव भऽ गेलै घर में, ने आंधी एलै ने तूफान, ई टायर गाड़ी केना उलटि गेलै। तो यशोदा मैया दौड़ के ब्राह्मण गण के सबके बजेलै। ब्राह्मण सब आबि कऽ अभिषेक कऽ के भगवान के शांति कऽ देलखिन। भगवान भऽ गेला 1 साल के। तो महाराज एक दिन तृणावर्त नामक राक्षस आबि गेलै। अब यशोदा मैया लल्ला के कोड़ा में लऽ के दूध पिया रहल छथि। भगवान सोचै छथिन जाबे मैया नीचा नहि उतारथिन ताबे एकर उद्धार हम केना करबै। तो भगवान अपना शरीर के भरिगर कऽ लेलथि। गरीमाणम शिशोर बोढ़ुम न सहे गिरकुटवत। वजन बढ़ि गेलनि भगवान के। यशोदा मैया कहलखिन एते क्या वजन बढ़ि गेलै लल्ला के? ओहो लगैए भरि दिन जे दूध पियलियै लल्ला के से आइए वजन बढ़ि गेलै। हा हा क्या बात है। आज ठीक छै लल्ला, कनी काल नीचा उतरि जाओ अहाँ, और नीचा में कनी घुसकुनिया काटू तऽ दूध पचि जेतै, तखन वजन हल्लुक भऽ जेतै। नीचा उतारि देलकै। यशोदा मैया गेलथि घर में काज करै लए, आबि कऽ तृणावर्त लग उड़ि गेलै, आकाश में लऽ के चलि गेलनि, पूरा ब्रजमंडल के धूल दूषित कऽ देलकै, आंधी तूफान से भरि देलकै महाराज। हाथों हाथ ककरो सुझा नहि रहल छै। आकाश में जाके लऽ के गेलै, अभी लऽ के भगते मथुरा दिस के भगवान नरेठिए दाबि देलखिन, जाके ठोट दबलखिन, श्वास बंद भऽ गेलै ओकर। तमंतरिक्षम पतितम शिलायाम, खसले आकाश से सीधे नीचा धरा, सबटा अंग अंग चूर भऽ गेलै। सब गोपी सब दौड़ के देखलखिन तऽ लल्ला सुरक्षित, खाली राक्षस बेटा मरल रहे और भगवान एकदम ठीक छथि। यशोदा मैया सोचै छथिन सबटा विपैत ग्रह हमरे लल्ला पर किया छै से कहू। एक तो भगवान मुंह कान काढ़ी देलखिन छोड़ा के, आ ताहि पर से जे अबै छै सेकरे लऽ के भगै छै, एहिसँ नीक तऽ माय के लऽ के जैतै, हमर लल्ला के तऽ जान कम से कम बचतै, हमरा मारै लए केओ नहि एतै, सबटा हमरे बेटा के अबै छै मारै लए। कोड़ा में लऽ के लल्ला के पकड़ने थरथर करे तो भगवान देखलखिन जे माँ डरा गेलै, तऽ कनि माँ के हम अपन रूप देखा दै छियै। तो भगवान के हंसी लागि गेलनि। खमरोदसी ज्योतिर्णी कमासा सुरेंदु वहणु वहणी सुषुणाम्बुधींश्च। भगवान के मुंह खुजलनि, भगवान के हंसी लगलनि, तो भगवान के मुंह में पूरा ब्रह्मांड के दर्शन करा देलखिन यशोदा मैया। देख रावा मातही निज अद्भुत रूप अखंड रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। संपूर्ण ब्रह्मांड के दर्शन करा दिलखिन मैया। क्या डरे छी अहाँ? अरे कालो के काल अहीं के घर में बेटा हम छी, हमरा के मारि सके। लेकिन यशोदा मैया के भले बुढ़ारी अवस्था में कहीं मोतियाबिंद नहीं धऽ लेलकै हमरा। ई भगजोगनी सब क्या देख रहल छी हम दिन में? हाँ, लगे लल्ला के जो जोग टोन जे केलकै ओ पुतना से छैहे। तो फिर जाके गौशाला में जाके नांगिर लके इंद्रिया ऋषिकेश प्राणा नारायणो वतु श्वेत द्वीप प्रतिष्ठित मनोयोगेश्वरो वतु। गोपी सब कहै छथिन गौ माता से हमर लल्ला के नजर छोड़ा दिए। हाँ, नजरिया नजरिया लग जाएगी रे, लग जाएगी रे, लग जाएगी मोरे कान्हा को। कोई मत दे, कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरा कान्हा को। कोई मत देखो नजरिया, नजरिया लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर कान्हा को। कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मेरे कान्हा को। कोई मत देखो नजरिया। बंसी बजाए धेनु चरावे, बंसी बजाए धेनु चराए, बंसी बजाए कान्हा बंसी बजाए, कान्हा बंसी बजाए धेनु चरावे। गैयन पे नजरिया लग जाएगी, गैयन पे नजरिया लग जाएगी रे मेरा कान्हा को। कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को। कोई मत देखो नजरिया। हरि बोल। मोर मुकुट, मोर मुकुट गले बनमाला, मोर मुकुट गले बनमाला, मोर मुकुट गले मुंड गले बनमाला। राधे की नजरिया लग जाएगी, राधे की नजरिया लग जाएगी मेरे कान्हा को। कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मेरे कान्हा को। कोई मत देखो नजरिया। जाएगी सखियन की नजरिया लग जाएगी। मोरा कनुआ को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मोरा कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी, लग जाएगी रे, लग जाएगी रे, लग जाएगी रे, लग जाएगी रे, कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मोरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, लग जाएगी रे, मोरे लग जाएगी, कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मोरे कान्हा को कोई मत देखो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह भगवान लीला कर रहल छथि। एक वर्षक पश्चात वसुदेव जी महाराज के कहला पर में, प्रार्थना कला पर में, वसुदेव जी महाराज के कुल गुरु जिनकर नाम छनि गर्गाचार्य जी महाराज, राधे महर्षि गर्ग जी, गर्ग पुरोहितो राजन यदूनाम सुमहातपाः। महर्षि गर्ग जी एलखिन नंद बाबा के ठमा। नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन। नंद बाबा जखन यशोदा मैया और लल्ला सहित एलखिन प्रणाम करे के लेल, तो भगवान के रूप माधुर्य देख के महर्षि गर्ग जी मोहित भ गेलथि। अद्भुत रूप छनि भगवान के। पुछलखिन की नाम रखने छनि हिनकर? तो कहलखिन बाबा अखन तक तो नाम नहीं रखलियनि हँ, जिनका जे फुराइ छै से अपन कहि दै छनि। यशोदा मैया नीलमणि कहै छथिन भगवान के। की कहै छलखिन? नीलमणि। जकरा जे होइ छै, ब्रजराज, ब्रज किशोर, नंद नंदन, यशोदानंदन, जिनका जे मोन होइ छनि। बाबा बड़ा नीक समय पर अहाँ एलियै, कनि हमर लल्ला के नाम राखि दियौ ने। कहलखिन देखियौ, यदूनाम अहम आचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः सुतम मया संस्कृतम ते मन्यते देवकी सुतम। हम तो यदुवंशी के कुलगुरु छी, और यदि बात पता चलि जेतै कंस के जे हमर गुरुजी जाकर नंद बाबा के ठमा जजमानी कऽ लेलखिन, तऽ अहाँ एहिठमा उपद्रव करा देत। कहलखिन सरकार एकर टेंशन अहाँ नहि करू, हमरा एहिठमा तऽ तेहन तेहन अंडरग्राउंड रूम छै जे आइ तक हमर घर के लोको सबके नहि पता छै बाबा कतऽ कतऽ घर छै। किछु किछु नुकौआ घर होइ छलै पहिले। बाबा विद्यापति जी के जे डीह छनि बिस्फी में, ओतऽ जे जेबै ने तो तर में सुरंग छै, जे धारक कात तक सुरंग छलै, अखनो ओकर छै किछु किछु अंश। बाबा विद्यापति जी के घर के भीतर बाटे सुरंग धारक कात तक जाइ छलै, वएह सुरंग बाटे नहाइयो लए चलि जाइ छलै। राजा के रहथिन आदमी, यदि कतौ से आक्रमण हेतै तऽ अंडरग्राउंड भऽ जाय। तो पहले किछु किछु नुकौआ घर होइ छलै हँ, तो नंद बाबा नुकौआ घर में जाके लल्ला के नामकरण के विधान केलथि। बच्चा के नाम बिना दिन तकेने नहीं राखी, ये नहीं कखनो नाम राखि दिए, जे फुरा से राखि दिए। हाँ, टीवी सीरियल देखलहुँ से नाम राखि दियौ चुनि कऽ, एना नाम नहीं राखल छै। नाम राखे के लेल नक्षत्र के अक्षर हेबाक चाही। बच्चा के पिताजी के जे नाम छनि ताहिमे से एकटा अक्षर मिलैत हेबाक चाही। बाबा के नामक अक्षर ओहो अक्षर मिलैत हेबाक चाही, एकोटा कम से कम। अब परबाबा के नाम जे छनि ओहो में से नाम के एकटा अक्षर मिलैत रहबाक चाही। एहि तरह गुणि के अपना से तऽ नहि हैत, तऽ तखन तऽ कोनो विद्वान के कहबनि, पंडित के कहबनि, तऽ पंडित अहाँके कऽ देता तऽ नीक जकाँ करता, नीक दिन ताकि कऽ करतथि। तऽ एहि तरह व्यक्ति के नामकरण संस्कार करेबाक चाही। एहि नहि चलैत फुरैत जे मोन भेल से अपन राखि देलियै, एहन नाम जे से नहि रखबाक चाही महाराज। कियाकि नाम के प्रभाव होइ छै व्यक्ति पर, जेहन नाम तेहन ओकर गुण भऽ जाइ छै, तैं नीक नाम रखबाक चाही। यशोदा मैया के जखन पता चललनि तऽ भेलनि जे कहीं राक्षसे सब नहि तऽ बाबाजी बनि कऽ आबि गेलै हमरा एहिठमा, आब की करबै, विश्वासे नहि होइ छनि लोक सब पर। की रूप एहिना नीक मुँह बना के ब्यूटी पार्लर से आयल रही पूतना, नहीं चिन्हलिए। फेर कहीं बाबाजी बनकर राक्षस आबि गेल हेतै तऽ रोहिणी महारानी के कहलखिन एकटा काज करू, बलराम जी के हमरा कोरा में दऽ दियौ, मने अहाँ अपन बेटा के हमरा कोरा में, हमर लला के अहाँ अपना कोरा में लिअ। आ जाके पुछबै बुढ़बा से ककर के बेटा छियै से पहिले कहू तहन नाम रखबै, आ से जे नहि हेतै कहल तऽ ओतै तखन नवरा देबै तखन चलू। आ ब्रजवासी सब गोपी सब लाठी लऽ के चलै छै, देखबै जाके होली में लठमार होली भऽ जाइ छै। पकड़ा गेल अगर कोनो छोड़ा तऽ दे दनादन लाठी चारू दिस से देलकै धुमधुमा। पहुंच गेलै महाराज, कहलखिन बाबा पहिले ई कहू जे ककर के बेटा छियै से कहू। गर्गाचार्य जी महाराज बुझि गेलखिन हमर परीक्षा भऽ रहल है। गर्गाचार्य जी महाराज ध्यान केलथि भगवान के, सरकार इज्जत बचाओ फसल छी। तुरंत जाके ध्यान केलखिन तो भगवान प्रेरणा देलखिन। आँखि खुजलनि तो सबसे पहले नजर पड़लनि यशोदा मैया के कोड़ा में जे बच्चा छथिन गोड़े गोड़े सुंदर श्यामल गौर शरीरा। तो सबसे पहले यशोदा मैया से कहलखिन हे यशोदा रानी, अयम ही रोहिणी पुत्रो रमयण सुहृदो गुणै आख्यास्यते राधिक्यात् बलम विदु। यहाँ के बेटा नहीं छियै, ई तो रोहिणी जी के बेटा छथिन, हिनकर नाम हेतनि राम। की नाम हेतनि? राम। कियाकि रमयन सुहृदो सब रमन करते ते हिनकर नाम राम हेतनि। बलाधिक्याद बलम विदु, हिनका में बल बढ़ हेतनि तै लोग हिनका बल राम कहथिन। दूटा नाम रखलखिन पहले शुरू में, बल अलग राम अलग। चारिम तेसर नाम रखलखिन शंकर्षण और चारिम नाम रखलखिन हलधर। चारिटा नाम रखलखिन हिनकर। यशोदा मैया मोन एकदम प्रसन्न भऽ गेलै। रोहिणी जी से कहलखिन बहिन असली महात्मा जी छिया, ये राक्षस नहीं छिया, असली महात्मा जी। बाबा ठीक कहलियै, कनी हमरो कड़िका के नाम राखि दियौ, हमरो छड़ा के नाम कनी बढ़िया राखि दियौ। तो कहलखिन अहाँके बेटा के नाम की राखू, जहन एकटा नाम हिनकर रहनि तखन ने। नंद तोर सुत नाम अनेका, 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 वेद सार मुनि जन धन एका, वेद सार मुनि जन धन एका। अरे जहि कर भेद भेद नहीं पावा, जहि कर भेद भेद नहीं पावा, सो तन भर तुमरे गृह आवा, सो तन भर तुम्हारे गृह आवा। कृष्ण नाम का वही संसारा, कृष्ण नाम का वही संसारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा। श्याम बड़न मन हरण दुलारा, श्याम बड़न मन हरण दुलारा। कृष्ण नाम राखे मुनि प्यारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा। बड़ा अद्भुत नाम रखलखिन महाराज, श्याम बड़न मन हरण दुलारा। आंख लल्ला के जे सुंदर स्वरूप छनि, श्यामल वर्ण छनि, ई सबके अपना दिस आकर्षित कऽ रहल छै। जे हिनका दिस तकथिन से तकते रहि जेथिन, हुनका अपना दिस घींच लेथिन, सबके अपना दिस घींच लै छथिन महाराज। तो जो सबको अपनी ओर खींच ले उसी का नाम है कृष्ण, माने आकर्षण शक्ति छनि। कर्षयति इति कृष्णः। जे एक बेर देख लै छथिन, जाउ तऽ कनि वृंदावन, बाकी बिहारी जी के दर्शन तो छोड़ दियौन, दोकान में जे बैसल लड्डू गोपाल जी अपना दिस घींचैत रहै छथिन, इम्हर आउ इम्हर आउ। लड्डू गोपाल जी सज धज के बैसल छथि, तऽ ककर एहन वज्र सनक छाती हेतै जे पिघलि नहि जेतै ओ लड्डू गोपाल जी के मुखमंडल के देख के अहाँ हिनका लऽ के जे जैतहुँ अपना घर। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा के जे ध्यान छनि ओ टूटि गेलनि, महादेव सनक ध्यानी, और जखन भगवान बंसी बजेलखिन तऽ ध्यान टूटि गेल। भगवान के रूप माधुरी के लेल एतेक भगवान लालायित भऽ गेलनि जे कहलखिन हमहूँ जायब। पार्वती मैया कहलखिन नो एंट्री फॉर जेंट्स, वहां पर not allowed, ओतऽ अलाउड नहीं छै महाराज, ओनली फॉर लेडीज, केवल स्त्री जा सके, गोपी जा सके। भोला बाबा कहलखिन तऽ हमरो बनाइए दिअ ने, की हेतै, एक दिन के लेल हमहूँ कनिया बनिए जायब। तो भगवान महादेव सखी बन के एलखिन रास में भगवान के दर्शन करे। एक दिन वो भोले भंडारी बनकर ब्रज की नारी वृंदावन आबि गेलथि। भगवान भगवान केहन रूप माधुरी छनि, ले वीणा नारद मुनि भागे, शिव समाधि बिसराई, मुरलिया हरि की मधुबन में धूम मचा। एहन मुख माधुरी छनि भगवान के। ताहि दुआरे हे नंद बाबा अहाँ भाग्यशाली छी, हे यशोदा जी अहाँ बड़भागी छी, अहाँ के घर में अखिल जगत के स्वामी पुत्र के रूप में एलथि हँ। जेहि कर भेद वेद नहीं पावा, सो तन धरि तुमरे गृह आवा। कृष्ण नाम गावहि संसारा, व्यापक विश्व सकल आधारा। सबके आधार छियै, अहाँ के घर में एलथि। एक बेर हिनकर जन्म वसुदेव जी के घर में सेहो भेल रहे, तैं हिनका लोग वासुदेव कृष्ण सेहो कहते हैं। एक बेर त्रेता के समय में एकटा बड़का राक्षस भेल रहे और ओकर अत्याचार से धरती दलमलित भऽ गेलै, तो अहीं के लल्ला ओहि राक्षस के मारने रहे। भगवान इशारा केलखिन, बाबा सबटा पुल पट्टी एते खोलि देबै कि किछु रहियो देबै, हाँ? तऽ तखन ओतै छोड़ि देलखिन। बड़ा सुंदर नाम रखलखिन कृष्ण। कहलखिन अहाँके लल्ला के की नाम राखू, काल्हि से तऽ लोक हिनका नाम आबि आबि कऽ कहतै। बहूनि सन्ति नामानि रूपाणि च सुतस्य ते, शुक्लो रक्तस्तथा पीता इदानीं कृष्णतां गतः। हरेक युग में अहाँके लल्ला आबै छै, हरेक युग में अलग अलग मुँह कान हिनकर होइ छै। और अखन ई कारी कारी बनि के एलथि, तैं कारी मने कृष्ण, काला मने कृष्ण, श्याम मने काला, श्यामा काली छथिन, ताहि दुआरे हिनकर नाम कृष्ण छियनि, हुनकर नाम कृष्णा छियनि। तऽ कृष्ण और कृष्णा में कोनो भेद नहीं छै महाराज, भगवान और भगवती में कोनो अंतर नहीं छै। देवी भागवत पढ़ियो, भग मने ऐश्वर्य, वान मने प्रदान करने वाला, भगवती मने भग मने ऐश्वर्य, ऐश्वर्य मने 6 प्रकार का सुख होइ छै से, और वती मने प्रदान करने वाली, जो संसार के सब सुख प्रदान कर सकती हैं, जो संसार को जन्म देती है, पालन करती है, संहार करती है, वही भगवती है और वह भगवान छिया। भगवान शब्द पुल्लिंग भेलै और भगवती शब्द स्त्रीलिंग भेलै, तैं अंतर हुनका में नहीं छै। राम कृष्ण तू सीता ब्रज रानी राधा, तू बांछा कल्पद्रुम हारिणी सब बाधा, माँ जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय। भगवती के पुकार करै छियनि हमसब तऽ कहै छियनि अहीं राम छी, अहीं कृष्ण छी, अहीं राधा छी, अहीं सीता छी। राम कृष्ण तू सीता, एहि तरह हिनकर नामकरण कयल गेलनि। अनेक दक्षिणा प्राप्त केलथि। भगवान के पैर में पायल दऽ देलखिन यशोदा मैया, हाथ में महाराज सुंदर कंगन दऽ देलखिन, डार में डरकस फुदना दऽ देलखिन, हाथ पैर में नजरिया दऽ देलखिन, बड़ा सुंदर खोपा बान्हि देलखिन और ओहिमे मोर मुकुट बना देलखिन है, सोना के बंसी बना के दऽ देलखिन है। भगवान के सुंदर पियर वस्त्र के सुंदर बगलबंदी दऽ के और सुंदर धोती स्टाइल बना के देलखिन पहिरे लए। ओ की पहिरथिन, बलराम जी सने घुसकुनिया दैत दैत ठेहुनिया दैत दैत ताता थिया चले चले जाके गोबर जतऽ राखल रहे कुंड में खाद में ततऽ जाके दुनू बैस गेलखिन। आ ओ गोबर उठा के दै छथिन बलराम जी के, बलराम जी लेप देलखिन हिनका। यशोदा मैया ताकै छथि कतऽ छथि हमर लल्ला सब, कृष्णा बलराम जी। तो कहलखिन मैया है तो गोबर गणेश निकलखिन दू गोटे से, पूरा देह सर्वांग गोबर धारण केने। यशोदा मैया फेर पकड़ के अनलथि, सुंदर पवित्र जल से नहेलथि, सुंदर वस्त्र देलखिन हँ। फेर अंगना में दौड़ के जाके पूरा धूरा लपेट लेलखिन, फेर पकड़ के आनै छै, दही भात खाय लए दै छथिन, एक कौर खा लै छथिन, भागि जाइ छथिन अंगना, फेर पकड़ के आनै छथि खुआबै लए, फेर खाइ छथिन, जाबे में बलराम जी के देथिन कर ताबे में भागि जाइ छथिन, भगवान के देथिन तऽ बलराम जी भागि जाइ छथिन। एहि तरह अंगना में लीला कर रहल छथि, सब देख रहल है चारू दिस से, नंद बाबा देख रहल छथि। भोजन करण बोल जब राजा नहीं आवत तजी बाल समाजा। ग्वाल बाल सब छोटे छोटे छथिन, तिनका संगे खेलाइ छथि, नहि अबै छथिन खाय लए। नंद बाबा कहै छथिन चलू ने कन्हैया जी, नहि खेबै? नहि खायब। तखन महाराज यशोदा मैया दौड़ के जाइ छथि। कौशल्या जब बोलन जाई, ठुमुक ठुमुक प्रभु चलही पराई। भागि जाइ छथिन तऽ यशोदा मैया पकड़ि कऽ हुनका आनै छथि जबरदस्ती और हुनका पुनः खुआबै छथि। एहि तरह भगवान बाल चरित्र कऽ रहल छथि। एक दिन भगवान घर में मटकूरी में रहे दही फोड़ल बड़का कस्तारा, दुनू भाई वएह में जाके बैसिए गेलखिन। दू मुट्ठी के दै छथिन दुनू गोटे, किया मुँह में जेतनि, बच्चा के तऽ नहि जाइ छै, आदत रहै नहि छै एना, सबटा आधा खसि पड़ै छै। यशोदा मैया ताकऽ लगलथि कतऽ गेल लल्ला सब, तऽ कहलखिन मैया एतऽ छी। तऽ घर में देखलखिन उज्जर बिलारि जकाँ बैसल दूटा, पूरा देह में दूध दही लगेने, माखन लगेने। फेर पकड़ि कऽ अनलथि महाराज। एहि तरह भगवान लीला कऽ रहल छथिन। धीरे धीरे भगवान पैघ भेलखिन हँ, और जखन पैघ भेलखिन हँ तऽ भगवान घर में चोरि करऽ लगलखिन, माखन चोरी केलखिन भगवान। यशोदा मैया पकड़ि लेलखिन एक दिन। यशोदा मैया कान पकड़ि कऽ कहै छथिन लल्ला ई काज अहाँ नहि करू, अहाँ जे चोरि करै छी से नहि नीक लगैया, कहीं ककरो पता चलि जेतै तऽ यशोदा मैया के बेटा चोर भऽ गेलै तऽ हल्ला भऽ जेतै पूरा दुनिया में। बेटा तऽ भेलनि बुढ़ारी अवस्था में, लेकिन भेलनि एक नंबर के चोर। तऽ मैया अपना घर में खेनाइ चोरि छियै? कहलखिन हाँ, हमरा से पूछि कऽ खाउ, हम तऽ दै छी रंग बिरंग के वस्तु। कहलखिन माँ चोरि कऽ खाय में जे मजा छै से अहाँ किया नहि गेलियै? अहाँ किया नहि गेलियै? मजा, ई मजा अद्भुत छै महाराज। अब ग्वालिन सब चारू दिस तऽ ताकि रहल छथिन, तऽ हुनको सबके सेहनता होइ छनि हमरो घरमे जे अबितथि एक दिन खायके लेल। सब ग्वालिनके सेहनता छै भगवान हमरा घरमे अबितथि। तऽ भगवान सबके घरमे जाके माखन चोरी लीला कऽ रहल छै। ग्वालिन सब प्रार्थना करै छथिन भगवान से, अरे आज मेरे अंगना में आओ नंदलाल, रे आओ गोपाल। सब गोटे प्रार्थना करियौन भगवान से, सरकार हमरो घर में अबियौ और हमरा घर में जे हमरा जुड़ैया से आबि कऽ खइयौ सरकार। तो भगवान एबे करथिन, कियाकि भगवान भावक भूखल छै। अरे दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, अरे दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल, आओ गोपाल। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, अरे दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। अरे हाथ ऊपर करके प्रेम से। अंगना में आओ मेरे माखन को खाओ, अंगना में आओ मेरे माखन को खाओ, ओ अंगना में आओ मेरे माखन को खाओ, अंगना में आओ मेरे माखन को खाओ। मीठी मीठी बतिया सुनाओ नंदलाल, मीठी मीठी बतिया सुनाओ नंदलाल, सुनाओ गोपाल। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल। दर्शन की प्यासी गुजरिया गुजरिया। दूध की दांत दिखाओ नंदलाल, आओ नंदलाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। अरे दूध की दतुलिया दिखाओ नंदलाल, दिखाओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, ओ दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। बोले प्रेम से लाल कृष्ण लाल की। जय हो। क्या बात। ग्वालिन सब निहोरा करे दिन भगवान से। मात यशोदा के माखन रोज खाते, मात यशोदा के माखन रोज खाते, ओ मात यशोदा को माखन रोज खाते, मात यशोदा को माखन रोज खाते। यशोदा मैया तो महारानी है, हम सब तो बड़ा गरीब छी सरकार, वो सामर्थ्य तो हमरा सबके नहीं है तै दुआरे, लेकिन प्रेम है। अरे प्रेम से गरीबनी को खाओ नंदलाल, प्रेम से गरीबनी को खाओ नंदलाल, खाओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल। अरे हाथ ऊपर करके प्रेम से। अरे दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, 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 अरे दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। ये गोपी सब सामान्य नहीं छे, महान महान तपस्वी जोगी महात्मा सब ऋषि मुनि सब जे रामावतार में दंडक वन में तपस्या करैत रहे, जखन जुगल सरकार के रूप माधुरी के देखलखिन और भगवान शबरी मैया पर कृपा केलखिन तो उनका पता चल गेलनि। शास्त्र में देलखिन है जे पुरुष शरीर से भगवान भेटे में बड समय लागि जाइ छै, जतेक जल्दी भगवान स्त्री शरीर पर कृपा कऽ दै छथिन। अब कहबै से क्या ई भेद क्या करै छथिन भगवान? तो भगवान भेद नहीं करै छथिन। स्त्री के हृदय में स्वतः कोमलता बेसी होइ छै, करुणा बेसी होइ छै, दया बेसी होइ छनि। पुरुष अपेक्षाकृत अभिमानी होइ छथि स्त्री से, मद बेसी होइ छनि, झुक नहीं सकै छथि। आ देखे देबै स्त्री के प्रणाम करबाक रहै छनि तऽ 3 बेर प्रणाम 5 बेर प्रणाम करै छथिन। आ पुरुष सब ठीक छै, सलाम सर, दूरे से भऽ गेलै पर। और ओकर उदाहरण अहाँके की दिअ तऽ देख लियौ अहाँ ककर समाज बेसी छै, देख लियौ। तो पुरुष हुनका हृदय में कोमलता कम होइ छै। सब पुरुष के बात नहीं कऽ रहल छी, किछु व्यक्ति। ताहि दुआरे जखन ऋषि मुनि महात्मा के अभिमान के कारण भगवान नहीं गेलखिन और शबरी के हृदय बड कोमल रहनि, भगवान पहुँचलखिन तो बुझि गेलखिन महात्मा सब जे बिना प्रेम रीझे नहीं नटवर नंद किशोर। ताहि दुआरे गोपी रूप धारण कऽ के तपस्या कऽ के गोपी बनलखिन सब, और तखन एलखिन भगवान के सेवा करे के लेल। माखन खुआ के भगवान के मना रहल छथिन। ताही अहीर किछो हरिया, छछिया भरी छाछ पे नाच नचार। स्त्री कते प्रेम से फूल तोड़ के नहीं, सब पुरुष के होइ छै। स्त्री कते प्रेम से भगवान लेल भोग तैयार करथिन, पुरुष बुते हेतनि, अरे लगाओ जल्दी प्रसाद लाओ, दीप कता है, आसन कता छै, हल्ले करैत रहता। ओ की पूजा करते से कहू। अरे पूजा करे कला में कोमलता हेबाक चाही, श्रद्धा हेबाक चाही, दया हेबाक चाही, करुणा हेबाक चाही, शांति हेबाक। पहिले जखन तखन कतऽ से दे भगवानो भागि जेथिन, ताबे तू मारि कर दुनू बर करिया अबै छियै। पूजा मने शांति ने, भरि जीवन अशांत रहै छी, कम से कम पूजो काल में तो शांति से करी होता। आ ओ बेचारी घर में खाना बना रहल छै, बर्तन धो रहल छै, कपड़ा में साफ कर रहल छै, और चढ़ल रहल दे कहलखिन ई नहि छै। वएह स्त्री के जखन हेतनि काज, एको बेर देखियौ तऽ बेचारी बड़ा आस्ते से कनि केरा लेने किया आइ रवि छियै, आज ठीक छै आनि ले। ओहो में पुरुष बिसरि जेथिन संगी साथी के चक्कर में, नौकरी के चक्कर में, लोकक चक्कर में, जाम तो बिसरि गेलियै। होइ छै कि नहि? सामान्य बात छै, होइ छै। हमहूँ सब पुरुखे छियै तैं कहि रहल छी। हाँ, प्रेम से कहियौ राधे राधे, राधे राधे। ताहि दुआरे समस्त गोपी सबके रूप में एलखिन महात्मा सब और भगवान के भक्ति केलखिन सब। ताहि दुआरे गोपी के सामान्य नहीं बुझियौन महाराज, गोपी सब महान छथिन। कबीर बाबा के पांति सुनियौन, कबीर बाबा कहै छथिन, कबीरा कबीरा क्या कहे रे, कबीरा कबीरा क्या कहे, चलो जमुना के तीर, एक गोपियन के प्रेम में बह गए कोटि कबीर। एक एकटा गोपी के जे प्रेम छनि, कबीर बाबा कहै छथिन अगर करोड़ों कबीर आबि जेतै ती प्रेम नहीं भऽ सकै जते प्रेम गोपी के छनि। तैं गोपी प्रेम की ध्वजा, गोपी प्रेम की ध्वजा। और देखियो ई भगवान अहाँके भेटता संसार में दोसर भगवान? कते प्रेम से भगवान दही खाय ले जा रहल छथिन, कते प्रेम से भगवान माखन खाय ले जा रहल छथिन, और असगरे नहीं जाइ छथिन भगवान, भगत सबके संग लऽ के जाइ छथिन, ग्वाल बाल सबके लऽ के जाइ छथिन, और सब गोपी के महाराज मन तृप्त करै छथिन। अब गोपी सबके मोन नहीं भरलनि जे एक बेर जे हमरा घर में एलै ताहिसँ मोन नहीं भरलनि, कहलखिन चलू ने एहि लाथी उपराग दै लए जाउ यशोदा मैया एहिठमा ने, तऽ ओ लाथी ओतौ देख लेबै। आ से यदि कहीं उपराग होइ छै तऽ लोक कहै छै हे नहि कहबै हमर एहि घरमे, काल्हिसँ जे कहब से हम करबै। अब तो यदि उपराग के डर हेतनि तऽ कहतै जे हम फेर आयब। ताहि दुआरे गोपी सब जाके यशोदा मैया के उलहना सेहो दै छथिन। बदसान मुंचन क्वचित समय क्रोश संजात हासह, अहाँके लल्ला बड बदमाशी करे यशोदा मैया। की केलक बोहि, हमरा घर में जखन दूध दुहे के बेर छलै ताहिसँ 15 मिनट पहिले बच्चा के खोलि देलखिन, सबटा दूध पी गेलै। एकटा गोपी कहलखिन की कहू हमरा घर में एलथि खेलथि, चलू ठीक छै, मटकोरियो के फोड़ि देलखिन, एकोटा मटकोरी नहि बचलै। एकटा गोपी कहलखिन एकटा की कहू हमरा घर में माखन तऽ खाए गेलै, छोरा सबके आनि कऽ बनरबा सबके कहलखिन पैखाना कऽ दै, बानर तऽ जतऽ जेतै तऽ बाथरूमो करतै ओतै, घर के पूरा घिना देलकै, बानर से सबटा पहुंच गेल छथिन, बड बानर छथिन वृंदावन में जाके देखियौ। एकटा गोपी कहलखिन बहिन हम जे हमर जे भेल घटना से हम कहै जोग्य नहि, नहि नहि कहथुन। तऽ हमरा घर में की भेल, तऽ हमर घर में बेचारी हमर बुच्ची छोटकी बेटी सुतल रहै, गेल रही पानि आनै के लेल, जल आनै लए, आबि कऽ माखनो चढ़ा कऽ खा गेलै। आ ओ जे सुतल रहे तकर केस के जे केस रहे नमहर, पहिले लोक नमहर केस होइ छलै, कटबै खोटबै नहि छलै पहिले लोक, आब तऽ 1 कट 2 कट 3 कट होइत रहै छै, आ कट 4 कट केस नमहर, लोक के जुट्टी नमहर रहे। ओ बेचारी के बुच्ची के भगवान की केलथि तो जुट्टी के पौआ में बान्हि देलखिन, जुट्टी के बान्हि के एके बार में सब गोटे मिल के कहलखिन एके बार बजबाक छौ, भूतबा एलै। आब बेचारी सुतल ओकरा भेलै ठीके भूत एलै, से जे उठलै तो खाट ठार जुट्टी में बान्हल। अब कहू तऽ हमर बेटी के केस नहि काटल जेतै, ओ खटिया पाछू पाछू जाइत रहै। एहि तरह कष्ट दऽ रहल छथि सबके। यशोदा मैया कहलखिन ठीक छै, मारबै लल्ला के। लल्ला के बजाबै छथिन, लल्ला एहन क्या उपद्रवी भऽ गेलौ अहाँ। कहलखिन मैया अहाँके ई पकवान ई मेवा हमरा नीक नहीं लागि रहल है। मैया मोरी मोही माखन भावे, जो मेवा पकवान कहती तू, मोही नहीं रुचि आवे, मैया मोरी मोही माखन भावे। अब सोचियो एहि संसार में एहन ठाकुर जी भेटता अहाँके। आइ काल्हि आइ दुनिया में लोग लड्डू गोपाल के दीवाना किया छनि एते, प्रेम के दीवाना छनि संसार, कियाकि भगवान छथिन एते। तैं ब्रजवासी सब कहै छथिन, रे ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना, ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन में ना, लोकन हूँ में ना, तीनों लोकन हूँ में ना, ओ लोकन हूँ में ना, तीनों लोकन हूँ में ना। ओ ऐसो, हो ऐसो, हो ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना, ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना। लोकन हूँ में ना, तीनों लोकन हूँ में ना, लोकन हूँ में ना, तीनों लोकन हूँ में ना। ओ ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना, ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना। ओ ब्रह्मा मोह कियो पछतायो, ब्रह्मा मोह कियो पछतायो, ब्रह्मा मोह कियो पछतायो, ब्रह्मा मोह कियो पछतायो। दर्शन को शिव ब्रज में आयो, दर्शन को शिव ब्रज में आयो, दर्शन को शिव ब्रज में आयो, दर्शन को शिव ब्रज में आयो। मान इंद्र को दूर भगायो, मान इंद्र को दूर भगायो। हो ऐसो, हो ऐसो, हो ऐसो वैभव बारो तायु, ये ब्रज में गादी था, ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल बोल हरि बोल हरि बोल। ओ ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना, ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हूँ में ना, ओ तीनों लोकन हूँ में ना, तीनों लोकन हूँ में ना। एकदा गृहदासी सु यशोदा नंद गेहिनी, कर्मांतर नियुक्ता सु निर्ममंत स्वयं दधि। यानी यानी है गीतानि तलबाल चरितानि च, दधिर निर्मंथने काले स्मरन्ति तान्य गायत। यानी यानी है गीता तदबाल चरितानि च, दधिर निर्मंथने काले स्मरन्ति तान्य गायत। यशोदा मैया बड़ बुझेलखिन, कार्तिक के मास रहे, सोचलथि आब ई लल्ला माने वाला नहीं है, बदमाशी बढ़ल जा रहल छै लल्ला के। भगवान 4 साल के भऽ गेलखिन हँ, जाकि बच्चा धिया पुता के पैर हाथ होइ छै तखन ओ नहि कुदानी तुदानी छै। तऽ यशोदा मैया कहलखिन डाँर में डोरिए बान्हि दै छै। आइ रुकू, डार में डोरी बान्हि के उखड़ि में बान्हि दै छै। भरि दिन जहन बन्हायल रहतै ने तखन बुझा जेतै सब बदमाशी, छोड़ा बड बदमाश भऽ गेलै। फेर भेलै ने कहीं लोक सब नहि बुझि जायत तऽ घरमे बन्है छी, बाहरमे जे बुढ़िया सब बुझि जेतै तऽ दौड़ल आबि जायत। कियाकि बूढ़ पुरान सबके बच्चाके कष्ट नहि देखल जाइ छै। कतबो बदमाशी करै धिया पुता, बच्चाके माय यदि तमसेतै तऽ कहतै मुँह फोड़ि देबो यदि एको बेर हमर पोता किछु कहली तऽ, अखने देखा देबो हम किछु कहली तऽ। तमसाइ छै बूढ़ पुरान, कियाकि बड़ा प्रेम भाव रहै छै। तऽ यशोदा मैया घरमे लऽ गेलै, भगवानके बान्हैके प्रयास केलखिन, लेकिन भगवानके नहि बान्हल भेलनि। भगवानके के बान्हि सकै? संसारमे ककरा सामर्थ्य छै जो भगवानके बान्हि देथिन? जग पे खन तुम देख निहारे, विधि हरि शंभु न चावनिहारे, ते उन जानहि मर्म तुम्हारा, और तुम्हि को जान निहारा। रामचरितमानस में कहै छथिन ब्रह्मा विष्णु महेश के नचबै वाला छथि। हरेक ब्रह्मांड के ब्रह्मा विष्णु महेश अलग अलग होइ छथिन महाराज। 5 प्रकार के विष्णु के वर्णन एलै हन, 5 प्रकार के वैकुंठ के वर्णन एलै हन शास्त्र में। विष्णु से ऊपर होइ छथिन महाविष्णु, और सब से ऊपर राम कृष्ण के सत्ता छनि महाराज। सब से ऊपर हुनकर छनि, एहिसँ ऊपर किनको सत्ता नहीं छनि। ताहि दुआरे बन्है के प्रयास केलखिन, लेकिन उलू खलांग्रेरुपरि व्यवस्थितम, बड प्रयास केलखिन लेकिन नहीं बान्हल भेलनि। थाकि गेलखिन यशोदा मैया, तो भगवान अपने से बन्हा गेलखिन प्रेम से। भगवान देखलखिन और मैया थाकि गेलथि। कारण की छै से देखियौ, हरेक बेर 2 आंगुर डोरी छोट भऽ जाइ छलै। ई 2 आंगुर की छियै? 3 प्रकार के गुण होइ छै। गुण मने रस्सी सेहो होइ छै, गुण मने बंधन सेहो होइ छै। बंधन 3 टा, सात्विक, राजसी और तामसी। भगवान के जे प्राप्ति करबाक अइ, अहाँ तामसी भक्त बनि कऽ अहाँ भगवान के नहि प्राप्त कऽ सकै छी। भक्त सब छथिन, बड बेसी अहाँके गर्मी अभिमान है तैयो भगवान के नहि पकड़ि सकै छी। भगवान के पकड़ैके लेल दीनहीन बनबाक चाही, बनऽ पड़ै छै लोक। सुनी री सखी निर्बल के बलराम। द्रौपदी जी के सामर्थ्य रहनि युद्ध करे के, कहलखिन अगर दुशासन आयत तऽ हम युद्ध कऽ लेब, फरिछा लेब हम, सामर्थ्य है हमरा। ओ सामर्थ्य नष्ट भऽ गेलै। ओ सामर्थ्य नष्ट भेलनि तऽ कहलखिन ओहि सभामे हमर 5टा बर छथि, ककरो 1टा नहि, हमरा 5टा। 5 बर मुड़ी लटका लेलखिन। अरे हमर ससुर महाराज सब छथि, ससुर के पिताजी छथिन, लेकिन सब मोरी नीचा, भीष्म पितामह के मोरी नीचा, आचार्य द्रोण के मोरी नीचा, कुलगुरु कृपाचार्य के मोरी नीचा। विदुर जी बजला तो उनका भगाइए दिलकनि सब। और आन्हर कहलकै जेहने बजने तेहने सुतने तेहने जगने, धृतराष्ट्र धृतराष्ट्र। तखन भेलनि जे हमरा हाथ में बल है, हम सारी घीचा नहीं देबै हम, लेकिन ओ हाथ थाकि गेलै तऽ दांत से दाबि देलखिन, दांत में बल है, दांतक सामर्थ्य खत्म भऽ गेलै। तखन नारायण के पुकार केलखिन, हा कृष्ण द्वारिका वासिन क्वासी यादव नंदन। हे नाथ, हे श्याम सुंदर, अहाँके भक्त द्रौपदी के साड़ी खूजि रहल है, हम नग्न भऽ रहल छी सभा में, और यदि हमर साड़ी खुजि जायत तऽ काल्हि से केओ अहाँके नाम नहि लेत। अबला के रक्षा करू नाथ, हम अहाँके शरण में छी, हम शरणागत छी, हे कृष्ण हमर रक्षा करू। और सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है, सारी ही की सारी है कि नारी ही की नारी है। भगवान बिना गरुड़ पर बैसल द्वारका से दौड़ल पहुंच गला हस्तिनापुर, और सारी के ढेरी लगा दिलखिन भगवान। दुशासन के भुजा थाकि गेलै। ई शरणागति। तो शरणागति भक्ति के लेल अहाँके विनम्र बनऽ पड़त। विनम्र मने बुझलियै ने, अति सज्जन बनऽ पड़त। लोक आइ काल्हि कहै छै सज्जन बनला से काज चलत, कोनो बात नहीं, भगवान सज्जने के छथिन। राम नाम तहि सुमिरन किन्हा, हृदय हरस कपि सज्जन चिन्हा। विभीषण जी के सामर्थ्य रहे युद्ध करे के, लेकिन रावण लात से मारि देलखिन। विभीषण जी भगवान के शरण में आबि गेलै। श्रवण सुजस सुनि आय हो प्रभु भंजन भववीर, त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुवीर। तो यशोदा मैया के गर्मी रहे, हम तो महारानी छी, ओ गर्मी उतरि गेलै, क्रोध हलनि, तैयो काज नहीं चललनि। आ जखन थाकि के बैस गेलखिन, जाय हमरा लल्ला के नहीं बांधल भेल, आँखि से नोर बह लगलनि कि भगवान अपने से डोरी बान्हि लेलखिन दारू। लेकिन वह राम, वह राघव सरकार जखन अपन मिथिला में एलथि तो सखी सब बनि देलखिन। बनि देलखिन कि नहीं? हाँ, श्री किशोरी जी के चुनरी के छोड़ से दुल्हा सरकार के जे पटोर छनि पटका तकर छोड़ के बनि देलखिन। भगवान बना रहल छथि। ओहि हजाम के कते भाग छै मिथिला में जे ठाकुर जी के डोरी से बनि रहल छथि उखड़ में धान कूटे काल में। मिथिलानी सब गाबै छथिन, सब शान गुमान गमौलनि हे, किया हे चित छोड़वा आज बनौलनि हे, चित छोड़वा आज बनौलनि हे, सब शान गुमान गमौलनि हे, सब शान गुमान गमौलनि हे, चित छोड़वा आज बनौलनि हे, चित छोड़वा आज बनौलनि हे, चित छोड़वा आज। हरि बोल। एही चित छोड़वा के कस केर बांधू सखिया, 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 अब चित छोड़वा धरोलनि हे, आहे अब चित छोड़वा धरोलनि हे, चित छोड़वा आज बनौलनि हे, चित छोड़वा आज बनौलनि हे, सब शान गुमान गमौलनि हे, सब शान गुमान गमौलनि हे, चित छोड़वा बनौलनि हे, चित छोड़वा आज चित छोड़वा आज बनौलनि हे, चित छोड़वा आज चित छोड़वा आज, चित छोड़वा आज। विधि हरि जासु मरम नहीं पावा, सो हरिया पही आप बंधावा। जिनकर माया से संपूर्ण जगत बढ़ा कर नहीं चल रहा है। नाचे छे व्यक्ति इशारा पर न नाचा पड़त अहाँके तऽ नाचा पड़त। कठपुतली जकाँ नहीं चल रहल छी। सब ही नचावत राम गोसाई, नाचहि नर मर कटकी नाई। आइ अपने सरकार बना गेला। यशोदा मैया छोड़ि देलखिन र, चलि गेलथि काज करै लए। भगवान के बनि सके, हुनकर इच्छा छनि जे आइ हमरा बान हैत, कियाकि भगवान के उद्धार करबाक छनि भक्त के। आंगन में कुबेर महाराज के बेटा दूटा छथिन। कुबेर जी के चिन्हलियनि? देवता के कैशियर साहब, कोषाध्यक्ष महोदय कुबेर महाराज। दूटा बेटा नलकुबर मणिग्रीव तते दारू पी लेलकै धन के अभिमान में, कनिया के लऽ के चलि गेलै पार्टी मनबै लए गंगा कात। अब पिकनिक मना रहल है कनिया संगे। नारद जी जाइत रहथिन बगल से तऽ कनियो तऽ लाज होइते, लाज नहीं भेलै। नारद जी श्राप दऽ देलखिन, जो निर्लज्ज गाछ भऽ जो तू सब। कनियो लाज नहीं, पैघ बापक बेटा भऽ कऽ अनुशासन नहीं, डिसिप्लिन नहीं। बस पैर पर खसि पड़लखिन सरकार। कहलखिन जाओ नंद बाबा के आंगन में गाछ में जन्म हैत, भगवान छू देता उद्धार हैत। तो भगवान उखड़ फंसा के अंगना में लऽ के चलि गेलखिन, उखड़ घिचने घिचने जाके घिचलखिन, गाछ खसले धराम, नलकुबर मणिग्रीव को उद्धार कर दिलखिन भगवान। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान का स्तुति केलखिन, दोनों गोटे अपना पिताजी के ठमा गेला। भगवान कहलखिन ऐसा अभिमान नहीं करब, दारू नहीं पी, ठीक है सरकार, चल गेला। ई जे गाछ खसले तो सब दौड़ल, यशोदा मैया तुरंत डोरी खोलले जे लोक नहीं देख लिया। भगवान खूब जोर जोर से काना लगले। बाबा कहलखिन की भेल? मैया डोरी बांधि देलक। आ देखियो डोरी बन्हलखिन अपने, नाम लगा देलखिन मैया के। अब सब बाजऽ लगले। यशोदा मैया कहलखिन आब नहीं ई सब काज करब, देखार भऽ गेलो। नंद बाबा मीटिंग केलथि, आखिर ई गाछ खसलै केना? ई सबटा उपद्रव हमरे बेटा पर भऽ रहल है, अभी जगह रहे वाला नहीं है। जगह के छोड़ दिलखिन, आबि गेला वृंदावन धाम। प्रेम से कहियो वृंदावन धाम की जय हो। नंद भवन के, नंद गाम के छोड़ के, गोकुल के छोड़ के कतऽ एला? वृंदावन। वृंदावन मने तुलसी वन। तुलसी भगवान के बड प्रिय छथिन। तुलसी महारानी जगत जननी छियै, बिना तुलसी के ककरो उद्धार नहीं हेतै महाराज। तुलसी के विषय में पढ़ियो भागवत में, ब्रह्मवैवर्त पुराण में, स्कंद पुराण में, पद्म पुराण में कतेक सुंदर कर महत्व के वर्णन। देवी भागवत में तुलसी काष्ठ निर्माण मालाम गृह्णाति जो नरः पदे पदे अश्वमेधस्य लभते निश्चितम फलम। ई देवी भागवत के श्लोक छथिन। तुलसी काठ के लकड़ी जो होइ छथिन, सुखायल लकड़ी, हुनकर माला गृह्णाति जो नरः पदे पदे अश्वमेधस्य, वो एक डेग उठबै छथि तो हुनका अश्वमेध यज्ञ के एक डेग पर एक अश्वमेध यज्ञ, यदि भरि दिन में जतेक चलै छथि ओतेक अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त होइ छनि तुलसी माला के। स्नान काले तु यस्यांगे दृश्यते तुलसी शुभा। ई व्यास जी महाराज के हम अहाँके पुराणक श्लोक कहि रहल छी, मनमुखी ने। व्यक्ति स्नान करै छथि, कंठ में तुलसी के माला और एहिमे जल पड़ि जाइ छै, ओ जे देह पर पड़ै छै तो समस्त तीर्थ में नहाय के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। भोजन करै छथि तो सिखते सिखते तु बाज पेम अश्वमेधादि लभते। तुलसी धारण कऽ के जे भोजन करै छथि एक एक कौर में हुनका अश्वमेध यज्ञ इत्यादि अग्निष्टोम यज्ञ के पुण्य हुनका प्राप्त होइ छै। यस्यांगे तु विभाति सुंदर शुभा या लग्न या कंठ लग्ने नलिलाक्षमाला। ई कंठ से सटल रहै छथिन तैं हिनकर नाम छनि कंठी। तुलसी के परम महत्व छै। ताहि दुआरे पद्म पुराण पढ़ियो देलखिन हैं जे भगवान 10,000 वर्ष में तृप्त हेथिन भोजन कऽ के प्रसाद पाबि के, यदि केओ सुखायल तुलसी के ओकरा जरा के, सुखायल तुलसी छथिन और ओहि पर में जे प्रसाद बनबै छथि, भगवान के भोग बनबै छथि, तस्मय भेलै या किछो, तो जे भगवान 10,000 वर्ष में प्रसन्न हेथिन से एक दिन में प्रसन्न भऽ जाइ छथिन। तुलसी सुखायल छथिन हुनका घैंस के और ओ चंदन, ओकर नाम छै हरिचंदन। सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली। तुलसी सुखायल के फेंकी ने ओकरा घैंस के और ओहिमे केसर मिला के, केसर तिलक मिला के और भगवान के जे लोग अर्पण कऽ दै छथिन तो भगवान के हजारों अमृत कलश से स्नान करबै के, पूजा करे के पुण्य ओकरा प्राप्त होइ छै। कार्तिक मास के वर्णन देलखिन देवी भागवत में, यदि एकटा तुलसी पात नित्य भगवान के अर्पण कयल जाइ छै तो हजारों अमृत घट से स्नान करबै के पुण्य ओहि व्यक्ति के प्राप्त होइ छै। तुलसी हेम रूपाम च, एकटा तुलसी दऽ देलियै ने तो भगवान के सोना चढ़बै के पुण्य प्राप्त भऽ गेल अहाँके। रत्न रूपाम च मंजरीम, ई जे तुलसी गाछ में मंजरी देख रहल छी, अगर मंजरी भगवान के अर्पण भऽ जाइ छनि तऽ रत्न चढ़बै के पुण्य ओकरा प्राप्त भऽ जाइ छै। भवमोक्ष प्रदाम तुभ्यम अर्पयामि हरिप्रियाम, और जे नित्य भगवान के तुलसी चढ़बै छथि भगवान हुनका अंत में मोक्ष दै छथिन। ई शास्त्रक बात कहि रहल छी, हम अपन मनमुखी बात नहि कहि रहल छी। तुलसी के एतेक महत्व छै। पद्म पुराण में कहै छथिन व्यक्ति हजारों पाप केने छथि और जखन हुनकर मृत्यु होइ छनि हुनकर चिता में लकड़ी में अगर तुलसी के लकड़ी मिला दै छथिन और ओहिमे अग्नि जखन प्रज्वलित होइ छै तो तुलसी के संपर्क के कारण सर्व पाप प्रमुच्यते, सब पाप से मुक्त भऽ के परम धाम के प्राप्ति करै छथि। तुलसी के एते महत्व छै। गर्ग पुराण पढ़ियौ अहाँ, गर्ग संहिता। राधा रानी से पुछलखिन गोपी सब, भगवान अहाँके एतेक किया मानै छथि? तऽ कहलखिन हम नित्य तुलसी के सेवा करै छियनि, ताहि दुआरे हमरा एतेक मानै छथि। तुलसी तोड़े के नियम देलखिन हँ, द्वादशी दिन नहीं तोड़बाक चाही, रवि दिन नहीं तोड़बाक चाही, राति के नहीं तोड़बाक चाही, बिना स्नान के नहीं तोड़बाक चाही, अगर तेल लगा लेने छी तऽ नहीं तोड़बाक चाही। ई सब नियम देलखिन। अपवित्र अवस्था में नहीं तोड़बाक चाही। तऽ अहाँ पहिले तोड़ि के राखि लिअ, रवि के नहीं तोड़बनि तऽ शनि के तोड़ि के राखि लिअ, द्वादशी के नहीं तोड़बनि तऽ अहाँ दशमी एकादशी के तोड़ि के राखि लिअ, कियाकि तुलसी अशुद्ध नहीं होइ छथिन। एक दिन तुलसी 3 दिन तक चढ़ा सकै छी। अहाँके नहीं तोड़ल है तऽ नीचा में जे झड़ल तुलसी छै से चढ़ा सकै छियै, नहीं तऽ लकड़ी है तऽ घैस के भगवान के चंदन कऽ दियौन, भऽ गेलै, सब दिन दऽ सकै छियै, एहिमे कोनो नहि छै महाराज। एतेक महत्व देलखिन तुलसी के। तुलसी और रुद्राक्ष में कनियो अंतर नहीं छै। अहाँ शिव महापुराण पढ़ियौ, जतनी नियम देलखिन तुलसी के उतनी नियम रुद्राक्ष के छै। ई नहि जे रुद्राक्ष पहिर कऽ अहाँ सब किछु कऽ सकै छी, नहि। रुद्राक्ष के विषय में दै छथिन शिव महापुराण और देवी भागवत में सेम श्लोक से अहाँ पढ़ि सकै छी। मद्यम मांसम च लसुनम च पलांडुम शगुणमेव च। रुद्राक्ष पहिर के मदिरा नहीं पी सकै छी, रुद्राक्ष पहिर के मांस नहीं खा सकै छी, प्याज लहसुन नहीं खा सकै छी। शिव महापुराण और देवी भागवत में सेम श्लोक देलखिन। एकर मतलब उतारि के खा सकै छी, तऽ जे पहिरबै तकरा उतारबै किया? पहिरबै तऽ करकरा के पहिरबै नहीं यौ। हाँ, एकर मतलब ई भेलै अखन कऽ लिअ फेर ओ पहिर लिअ, तऽ कहलखिन निस्तेज भऽ जाइ छथिन, हुनकर सामर्थ्य कम भऽ जेतनि, कियाकि पतित पावन छथिन। आब गंगा के नाम पर में जे अहाँ पापे करैत रहबै तऽ गंगा की करथिन से कहू? गंगा पतित पावनी छथिन, तो कखन जखन अहाँ निश्चय कऽ लेबै जे ई पाप आब हम दोबारा नहीं करब, नहीं तो आते जाओ नहाते जाओ धोते जाओ, जाते जाओ धोते जाओ नहाते जाओ, ओहिना कोहिना रहै छै। एते महत्व देलखिन। प्रेम से तुलसी महारानी की जय हो। तैं बिना तुलसी के आंगन आंगन छै। भविष्य पुराण में देलखिन जे आंगन में तुलसी महारानी छै तो आंगन तीर्थ छिया, वो आंगन आंगन नहीं, ओहि आंगन में भूत प्रेत पिशाच क्यों नहीं पहुंच सकैए जे आंगन में तुलसी के सेवा होइ छै। तैं बिना तुलसी के देखियो अपना एहिठाम कोनो कर्म भऽ सकैए? मरला के बाद ओ सारा पर तुलसी रोपल जाइ छै, बिना तुलसी के नहीं भऽ सकैए। भगवान के पूजा बिना तुलसी के नहीं भऽ सकैए। साँझ बाती बिना तुलसी महारानी के देखे ने आंगन में की दीप देखेबै ना? घराड़ी बड सुंदर छै, घर बड सुंदर छै, लेकिन जाबे तुलसी नहीं छै तो घर घर नहीं भेल। ताहि दुआरे तुलसी महारानी के आदर सबके करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। भगवान वृंदावन में वास करै छथि और भगवान वृंदावन आबि के गैया चराबै छथि और गैया चराबै के क्रम में भगवान सबसे पहले बत्सासुर नामक राक्षस जे बच्छा बनि गेलखिन, बकासुर नामक राक्षस बोगला बनि गेलखिन और अघासुर नामक राक्षस अजगर बनि गेलखिन। भगवान तीनू गोटे के वध कऽ के उद्धार कऽ देलखिन। ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि, कियाकि भगवान ग्वाल बाल के संग नाचै छथि, खेलाइ छथि, गुल्ली डंटा खेलाइ छथि, कबड्डी खेलाइ छथि, चोरा नुकी खेलाइ छथि। भगवान सबके हाथ से खाइ छथिन। ई देख के ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि, ई भगवान नहीं छिया। तो भगवान तो प्रेमक भूखल छथिन, प्रेम के कारण सबके भगवान ग्रहण कऽ रहल छथिन। ब्रह्मा जी ग्वाल बाल और बच्छा के हरण कऽ लेलखिन तो भगवान ब्रह्मा बनि के ब्रह्मलोक में जाके बैस गेला। तखन ब्रह्मा जी पैर पर खसलखिन, सरकार हमरा क्षमा कऽ दिअ, हम अहाँके नहीं चिन्ह सकलहुँ। और एतेक दिन तक भगवान जतेक गाय के बच्छा चोरा लेलखिन, तब गाय केना रहते बच्छा बिना? तो भगवाने बच्छा बनि गेलै। ग्वाल बाल बिना ओकर my केना रहते, कनिया केना रहते, मालिक केना रहते नौकर बिना? तो भगवान नौकरो बनि गेलै, भगवान बड़ो बनि गेला, भगवान बेटो बनि गेला। सबके घर में भगवान पहुंच गेलखिन ग्वाल बाल बनि के। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। भगवान सबके मनोरथ पूर्ण केलखिन। ब्रह्मा जी पैर पर खिस के क्षमा याचना केलखिन। महाराज आगू भगवान ग्वाल बाल की इच्छा भेलै हम तारकून खाए, तारकून, तार, तारक फल। ओहि जंगल में धेनुकासुर नामक राक्षस रहैत रहे। बलराम जी जाके मारलथि, ओकरा जे उठा के पटकि देलखिन तारक गाछ पर, तऽ तार अपने मने टूटि गेलै। सबके देलखिन खाय लए, सब गोटे पेट भरि के खेला। जेठक मास रहे, प्यास लगलनि तऽ आबि गेलखिन जमुना नदी कात। से जाके सब गोटे जल पी लेलखिन जमुना जी में। जल पीबैत सबके प्राण छूटि गेलै। तो भगवान सबके देख के जिया देलखिन, लेकिन भगवान सोचै छथि जमुना जी जे दूषित छथि इनका पवित्र करबा के किया मरलखिन, कियाकि जमुना जी के जल में कश्यप जी के बेटा कालिया नाग 101 मुंह आ गरुड़ जी महाराज के दुश्मनी दोनों गोटे के रहे। तो गरुड़ जी महाराज ओकरा बड्ड मारलखिन, कियाकि गरुड़ जी के माँ के सांपक में दासी बना के रख लेने रहथिन छल से, ते दुआरे सांप सबके मारै छथिन ओ। तो कालिया नाग नारद जी लग में गेलै, सरकार बचाउ हमरा 14 भुवन में खिहारि खिहारि के गरुड़ जी मारै छथि। तो कहलखिन एकटा काज करू, जमुना जी में चलि जाउ, जमुना जी में श्राप छनि लागल गरुड़ जी के, ओ नहीं पहुंचता, सौभरी मुनि श्राप देने छथिन। तो एगो नुका गेला। तो भगवान एक खेल के बहाना बना के से भगवान कालिया नाग पर कृपा करे ओकर उद्धार करे ले जा रहल छथिन। खेल जमुन तट मचेउ रसाला, खेल जमुन तट मचेउ रसाला, खेल जमुन तट मचेउ रसाला, खेल जमुन तट मचेउ रसाला। आय कदम्ब चढ़े नंदलाला, धाय कदम्ब चढ़े नंदलाला, अरे धाय कदम्ब चढ़े नंदलाला, धाय कदम्ब चढ़े नंदलाला। खेल जमुन तट मचेउ रसाला, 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 खेल जमुन तट मचेउ रसाला। आए कदम तट नंदलाल। भगवान खेल केलखिन, गेंद बना के डंडा लग सब गोटे मारे छथिन बेरा बेरी। भगवान के नंबर एलनि तो जोर से मारि देलखिन। अब बिल्लू मंगल जी सखा छथिन भगवान के, हुनके बाबूजी हाट पर से गेंद कीन के इनके देलखिन, डुमरा चौक पर से गेंद कीन के। बिल्लू मंगल जी, श्रीदामा जी, मनसुखा जी, तनसुखा जी, धनसुखा जी, ई सब सखा छथिन भगवान के। और बिल्लू मंगल काना लगलखिन, हमर बाबू मारत हमर गेंद इनके दिया। तनसुखा कहलखिन हे अहाँके बुझल नहीं हम कालिया नाग छै। कहलखिन ताहिसँ मतलब हमरा नहीं है। भगवान तुरंत मुरैठा बनि के और कदम के गाछ पर चढ़ि गेलै। तो बिल्लू मंगल काना लगलखिन, सरकार हम मजाक केने रही, हमरा गेंद नहीं चाही, हमरा तो अहाँ चाही, अहाँ वापस आबि जाउ। भगवान कहलखिन नहीं अहाँ कहने रही ना, हम आनि के देब। सब गोटे दौड़ के गेलै यशोदा मैया कहले, मैया अहाँके लल्ला गेल कालिया तऽ हम कूदै ले। भगवान तो सीधे तीन लोक कर भार ले कूदी पड़े अहि शीस, थिरकी उठे मृदु पद कमला, फण 71 30। भगवान सीधे कूद गए। तम चंड वेग विषवीर्यम वीक्षतेन, तम चंड वेग विषवीर्यम वीक्षतेन, दुष्टाम नदीं चखल संजमनावतारः। भगवान तो दुष्ट का दमन करे लावे छे धरती पर में, खल निग्रहाय सज्जन के रक्षा करे लावे छे। जमुना नदी तो जल छथिन, जल तो प्राण छथिन जीव के, जलमेव जीवनम, जले जीवन छथिन। अन्न बिना व्यक्ति रह सके लेकिन जल बिना नहीं रह सके। जल पी के लोग बहुत दिन तक रह सके, अन्न खा कते दिन तक पुनः जल के काज पड़े। तैं जल के पवित्र बना के रखियो। गरुड़ पुराण में देलखिन है तो पोखर इनार जल के जे अपवित्र करिए तकरा नरक में जाय से कियो नहीं रोक सके, क्योंकि जल सभक प्राण छथिन, जीव जंतु। अरे हमरा तऽ इच्छा है तऽ बोतल कीन लेब, महींस कतऽ से जेतै किने के लेल, चिड़ै चुनमुनी कतऽ से जेतै किने के लेल, ओ तो तुके पीते। और अगर ओकरा बीमारी पकड़ते तऽ हमरे कारण न, कियाकि हम दूषित कऽ देलियै ओकरा। ताहि दुआरे जल के पवित्र बना कऽ राखू, धरती के पवित्र बना कऽ राखू, कियाकि ई सब एकर भगवान पूछै छथिन जमराज लगमे जहाँ की सब के लिए महाराज। अरे भगवान जाके कालिया नाग के मारलखिन, प्रहार केलखिन, कालिया नाग नहीं चिन्हलखिन, अभिमान के कारण दौड़ गेलनि, रे ई छोटका बच्चा एकरा एतेक सामर्थ्य हमरा लगमे आबि गेल, हमर तऽ ज्वाला से जहर से धरती आकाश कापे है, देवता यक्ष किन्नर गंधर्व हमरा लगमे नहीं आबि सके, और ई छोटका बच्चा हमर दहमे आबि गेल, दौड़ गेलखिन मारे ले। भगवान कहलखिन कालिया नाग सावधान, अहाँके मृत्यु समीप आबि गेलै, और यदि अहाँ चाहै छी अपन प्राण बचे तऽ हमर शरणमे आबि जाउ, हमर शरणमे आयल जीवके हम रक्षा करै छियै। लेकिन ओ नहि मानलकै। यद यद शिरो न नमतेंग शतैक शीर्षण तत्तन ममर्द खरदंड धरोंगरी पाते, ओ जे मस्तक नहीं झुकाबै छनि भगवान लात लऽ कऽ थकुच देलखिन। जखने ओकर शोणित बहले महाराज, अंत में ओकरा मृत्यु देखलकै। स्मृत्वा चराचर गुरुं पुरुषं पुराणं नारायणं तमरणं मनसा जगामि। भगवान के शरण भेलनि महाराज, और भगवान से कहै छनि सरकार हमर रक्षा करू अहाँ। भगवान कहलखिन आब रक्षा नहि हैत अहाँके, अहाँ दुष्ट छी, अहाँ सबके दंड दैवला छी। तखन नाग सबके, नाग के पत्नी कालिया नाग के कनिया सब एलखिन, पत्नी सब, और भगवान के कहै छथिन हे लल्ला, हम अहाँके माँ जकाँ छी, यशोदा मैया जकाँ छी, हमर हमर सुहाग के रक्षा करू अहाँ। बेटा कखनो पिता के हत्या नहीं करै छथिन। भगवान कहलखिन मैया अहाँ हमरा बेटा बनेलहुँ, ताहि दुआरे बर के कहियो जल्दी से ई जगह खाली करै लए। तखन ओ शरण में एलखिन, कहलखिन अगर हम बाहर जायब तऽ गरुड़ जी मारि देतै। भगवान कहलखिन हे अहाँके हम सीध स्टंप मोहर मारि देलहुँ, जे आब अहाँके केओ किछु नहि करत, आब तऽ कालो अहाँके नहि मारि सकैए, कियाकि अहाँके मस्तक पर जे हमर लात चरण के चिन्ह भऽ गेलै, ओ चिन्ह देख लेथिन गरुड़ जी तऽ कहथिन ई गुरु भाई छिया। ताहि दुआरे भगत सब चानन करै छथिन माथा पर में, ई भगवान के चरण चिन्ह छियनि। की छियनि? चरण चिन्ह करुणा निधान के। अरे चिन्ह के कते महत्व छै पता है? कनिया के विदागरी नहीं भेलनि, बरक विदागरी भऽ गेलै, तऽ कनिया की करै छथिन, रुमाल पर में हाथक थाप मारि दै छथिन, जाओ भऽ गेलै विदागरी। क्या बात है। ताहि दुआरे दुरागमन नाम छै, द्वि आगमन, मने ई पहिलुक बेर आगमन नहि कनिया के भऽ रहल छनि, कनिया दोसर बेर आबि रहल छनि, आ दोसर बेर आबै के नाम छै दुरागमन। पहिलुक बेर कनिया के हाथ पहुंच गेलै, मोहर पहुंच गेलै सासुर। अहाँ सोचियो हाथक चानन के एतेक महत्व छै, हाथक सिंदूर के, तो भगवान के चरण चिन्ह के कते महत्व देन से सोचियो। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। विचार करियो। ताहि दुआरे मस्तक बिना चानन के नहीं रहे। स्त्री तैं सिंदूर करै छै मांग में अपन स्वामी के लेल, तो हमर सबके स्वामी भगवान छियै, तऽ हमसब भगवान के नाम के लगा रहल छी। स्त्री मंगलसूत्र दै छथिन पति, हमरो सबके मंगलसूत्र गुरुजी दऽ देलखिन नमहर जोड़ के। आ क्या बात है। मंगलसूत्र मने की होइ छै? जे मंगल करे, नीक करे, ताहि दुआरे ओ जे मंगलसूत्र है ओ मरे काल में निकालि लेत गर्दन में से, लेकिन एहि मंगलसूत्र के निकाले के सामर्थ्य संसार में किनको नहीं छनि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। सब एक दिस उपास केने छी, रेब अनुना छै, कनी एक बार जोर से कनी राधे राधे करियो, एक बार और जोर से। हाँ आब लगे फलहार कऽ के आयल छथिन सब। भगवान एहि तरहे हुनकर उद्धार केलखिन। रमणक द्वीप प्रस्थान केलनि, एकटा प्रलम्बासुर नामक राक्षस के भगवान वध केलखिन है। भगवान जो है वो कालिया नाग के फण पर नृत्य केलखिन, वो देखे के लेल समस्त देवता सब एलथि, महादेव एलथि। एतेक दिन तक जे गोपी सब माखन चोरी के बहाने तो भगवान से प्रेम भऽ गेलै, लेकिन जे आन गाम से नवकी कनिया सब एलखिन है हुनका तो भगवान से भेंट घाट नहीं भेलनि। आ ताहिमे अवैध रिसोर्स कहै छै, एकटा काज सुनि ले, जे मोन हेतौ से तऽ तू करबे करमे, हमर तऽ बात मनबही नहि, हम तऽ बुझिते छियै। लेकिन एकटा गप कनि साउस के तू मानि ले। की साउस सब कहै छथिन अपना पुतोहु से, भूलो चूक से कहियो ओहि नंद नंदन श्याम सुंदर के नजर से नजर नहीं मिलो, से ध्यान रखिया। तो गोपी से पूछलकै तऽ की हेतै, तऽ की हेतै, जीवन उजड़ि जेतौ। देखी ने जाके वृंदावन में सब उजड़ल छै, भरि दिन ओकरे पाछू रहै छै दौड़ैत। तऽ ई काज नहि करिहे। तऽ जे नीक पुतोहु सब साउस के कहल मानलखिन तऽ मानलखिन। लेकिन जखन कालिया नाग के फण पर में उपद्रव जखन भेलै महाराज, प्रलंबासुर नामक राक्षस एलै, अरिष्टासुर नामक राक्षस एलै, तखन जे सब पड़ेलै तऽ जखन डर होइ छै मरे के तखन तऽ कतऽ गेलै घोघ, कतऽ गेलै महाराज खोपा। मरे के डर डर जखन तऽ लोग घोघ तानि के जायत पड़ै छै। से जखन पड़ेलै सब तऽ देखलकनि श्याम सुंदर कन्हैया के। तो गोपी सब कहै छै जे हमर सब केहन दुर्भाग्य रहै जे हमसब साउसक बात किया मानलहुँ। श्याम सुंदर कन्हैया के रूप माधुरी के दर्शन से एते दिन हमसब वंचित भऽ गेलहुँ। आब जखन अबै छथिन तऽ भगवान कहै छथिन नहि, आब जे छै से वैकेंसी नहि छै, खाली नहि छै, आब पूरा फुल भऽ गेल छै। पहिले सब अपन एंट्री करा लेने छै माखन काल में, आब हमरा लगमे सीटे नहि खाली छै। गोपी सब व्याकुल होइ छथि, पहुँचै छथि बरसाना राधा रानी के दरबार। हे राधा रानी, अहाँ कृपा करू, अहाँ यदि कहबनि तऽ भगवान हमरो सब पर ध्यान देथिन। तऽ राधा रानी नियम कहै छथिन, एकटा काज करू, अहाँ सब सब गोटे जाओ और यमुना नदी के तट पर में जाकर अगहन के महीना में दुर्गा जी के उपासना करू, भद्रकाली के। अगहन के मास में भगवती दुर्गा के उपासना होइ छनि एक महीना, अरबा अरबनि एक महीना तक कऽ के गोपी सब जाइ छथि उपवास करै लए। यमुना में स्नान करै छथि 4 बजे भोर में, और ओते माटि के दुर्गा जी भद्रकाली के मूर्ति बना के और राधा रानी जे मंत्र देलखिन है से मंत्र के जप करै छथि। कात्यायनी महामाय महायोगिन्यधीश्वरी नंद गोप सुतम देवी पति में कुरुते नमः। तो राधा रानी दुर्गा जी लग में किया पठेलखिन? कियाकि दुर्गा जी यशोदा मैया के बेटी बन के आयल छथिन और यशोदा मैया के लल्ला छथिन। तो भाई के मनेबा के तो बहिन के मना के राखू। यदि चाहे छी स्वामी के अपना बस में कऽ के राखी तो ननद सबके मानदान बेसी करियो। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कियाकि जखन बर के पता चलतनि जे हमर कनिया हमर बहिन के बड मानै छथिन तऽ अनेरो प्रेम भऽ जेतै। ताहि दुआरे एलखिन हँ दुर्गा जी के आराधना करे लोग। कहै छथिन नंद गोप सुतम देवी पति में कुरुते नमः। हे नंद बाबा के बेटी कात्यायनी दुर्गा जी, अहाँ के तो भैया छियै, तो श्याम सुंदर कन्हैया के हमर पति बना दिया, हम यह आशीर्वाद चाहै छी, हमर पति भऽ जायत। ओ सभक पति छथिन, ओ बूढ़ो के पति छथिन, बच्चो के पति छथिन, ओ लड़को के लड़कियों के, ओ पुरुष के और नारी के सभक पति वह छथिन जगतपति जगन्नाथ छिया। तो भगवती प्रसन्न भऽ गेलखिन। भगवती कहलखिन 11 महीना के बाद हमर भैया भेट जेतै परमानेंट अहाँ सबके। अब ततेक मन आनंदित भऽ गेलै जे गोपी सब कपड़ा खोलि के कूदि गेलै जमुना जी में। नहीं लोक आनंद होइ छै तऽ नाचऽ लगै छै। पहिने में जाके नाचऽ लगलखिन कपड़ा खोलि के। भगवान कहलखिन देखियौ हमर तऽ हमरा से तऽ बड्ड प्रेम छनि, लेकिन जमुना जी से देखियौ जमुना जी के अपमान भऽ गेलनि, कियाकि स्त्री के नग्न स्नान नहि करबाक चाही। तो भगवान एलै, जते कपड़ा रहे सबटा के सैंत के बढ़िया जकाँ कदमा गाछ पर राखि देलखिन। अगहन के मास ओहिना, अगहन 1 महीना के बाद की होइ छै, पूस होइ छै। अखन की भऽ रहल छै से तऽ पते है सबके। काल्हि की करैत रहे एक आदमी पता है, फेसबुक पर में पन्नी वाला कपड़ा ओढ़ि लेलकै, ऊपर से पानि ढारे। एकटा छोरा की केलक, अरिया में बैस गेल, नीचा में आगि लेस देलकै। तखन नहि, हे भगवान पूस मास अते पर नहीं नहीं। प्रेम से कहो राधे राधे। तो एक तो मास रहे पूस, तो ई सब तो उमंग में कूद गेलै, कनिए काल में थरथरी एलै। आब जे तकैये कपड़ा तो कतौ नहीं, कपड़ा कतऽ तऽ ऊपर में भगवान बंसी बजा रहल छै। कहलखिन अहाँ सब चिंता नहि करू, आओ सब गोटे सरिया के कपड़ा लऽ जाओ। तखन गोपी सबके पता चलि गेलनि जे हमरा से अपराध भेल। भगवान कहलखिन नगन नहाव निलज्ज स्वभावा, तुम सब ताही सहज अपनावा। ताहि दुआरे आइ क्षमा याचना करू जमुना मैया से, आ कान पकड़ू जे आब कहियो नंगटे स्नान नहि करब। तो सब गोटे हाथ जोड़ के क्षमा याचना केलखिन, भगवान लग मस्तक झुकेलखिन और कहलखिन श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम, ऐसा जे कहब सह करब हम सब। भगवान कहलखिन ठीक से जाओ, तहन अपना अपना घर जाओ। तैं भगवान आइ चीर चोरैया भऽ गेला, एते दिन धेनु चोरैया, माखन चोरैया, बंसी बजैया, आब की भऽ गेला? चीर चोर भऽ गेलै। भगवान के नाम भऽ गेलनि चीर चोर। भगवान एला गाम पर में, तिमर नंद बाबा इंद्र पूजा के तैयारी करैत रहे, 56 भोग बनैत रहे, लेकिन इंद्र का अभिमान रहे और भगवान इंद्र का अभिमान के भंग करे द्वारे इंद्र पूजा के बंद करवा दिलखिन। भगवान कहलखिन पहले यदि पूजा करवा के तो गोवर्धन जी के पूजा करू। होय की छै, जकर अभिमान बढ़ि जाइ छै ने तो भगवान ओकर अभिमान बढ़बै वाला और चीज सब दऽ दै छथिन। बार बार कते बढ़मा तू बार, आ ततेक बढ़ा दै छथिन जे आब ततेक ऊपर चलि जाइ छै, ओतऽ से जे खसै छै तऽ देहात नहि बचै छै। तैं अभिमानी व्यक्ति के और अभिमान बढ़बै छथिन। परशुराम जी के क्रोध भेलनि, लक्ष्मण जी क्रोध के बढ़ा देलखिन आकाश में, आ ओतऽ से जे खसला फेरो हाथ जोड़ि लेलखिन राम जी लगमे, सरकार अहाँके हम नहि चिन्ह सकलहुँ। तऽ इएह होइ छै अहाँके कोनो चीज जकरा देखबै पापे करे वाला के, से भगवान देखै खूब पाप कर कर कतऽ तक चलै छै, लेकिन जखन एक दिन आब देखै छै आब कतौ नहि रस्ता, तखन पैर पर खसै छै। इंद्र का अभिमान रहे, गोवर्धन जी के पूजा करा दिलखिन, गोवर्धन नाथ के। इंद्र के क्रोध हलनि, सांव्रतक मेघ के बजा के कहलखिन पूरा ब्रजमंडल के तहस नहस कऽ दियौ। नंद बाबा के बेटा के की होइ छनि, हम बड़का हरी राजा भऽ गेल छी। आब तऽ महाराज ब्रजवासी सब अशांत भऽ गेलथि, कियाकि भयंकर आंधी तूफान आबि गेलै, भयंकर वर्षा हेबऽ लगलै। सब गोटे भगवान के शरण में गेलखिन। भगवान कहलखिन शांत रहू, चलू गोवर्धन जी लगमे। 7 कोस के जे परिक्रमा केलियनि, दूध जे पियलियनि, 56 भोग जे लगेलियनि, वह रक्षा करते हमर सबके। भगवान जाके खेल खेल में इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, बाम हाथ के कनिष्ठ का उंगली पर गोवर्धन पर्वत को उठा लेलखिन भगवान। इंद्र का अभिमान भंग भऽ गेलै, वर्षा होइत होइत थाकि गेलै, पैर पर आबि कऽ खसि पड़लखिन। भगवान 7 दिन 7 राति तक गोवर्धन पर्वत को उठा कऽ ब्रजवासी के रक्षा केलखिन। अच्छा एकटा बात सोचियौ, जखन भगवान के इशारे से सबटा होइ छै तखन भगवान के गोवर्धन उठबै के कोन काज रहै? भगवान पूर्व जन्म में वचन देने रहथिन गोवर्धन जी के। रामावतार में जखन पुल बनैत रहे ने तो गोवर्धन जी सेहो अबैत रहथिन हनुमान जी संगे। तो भगवान कहलखिन नहीं नहीं आब भऽ गेलै पुल। तो कानऽ लगलखिन। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, ओ सुख अहाँके हम कृष्णावतार में देब। तैं 7 दिन 7 राति तक सुख देलखिन। दोसर कारण, यदि संसार के लोक भक्त के विपत्ति देथिन प्रत्यक्ष रूप से तो भगवान प्रत्यक्ष रूप से मदद करे लए अबै छथिन। तैं इंद्र के प्रत्यक्ष रूप से भगवान अभिमान के तोड़े द्वारे गोवर्धन पर्वत के उठा देलखिन। इंद्र शरण में एलखिन, भगवान के नाम गोविंद पड़ि गेलनि। सुरभि गोमाता अभिषेक केलखिन भगवान के। भगवान कहलखिन इंद्र जे घमंड में चूर भऽ जाइ छै हुनका नाश करे के लेल हम काल के समान छी, तैं से कहियो घमंड नहीं करब अहाँ, अभिमान नहीं करब अहाँ, और अहाँ अनुशासन में रह के शासन करू। गम्यताम शक्र भद्रम वह क्रियताम मेनुशासनम, हमर अनु मने हमर नीचा रह के शासन करू अहाँ। यदि अहाँके कोनो पद प्रतिष्ठा भेट गेल, अहाँ पैघ बनलहुँ तऽ पहिले सोचियौ केना बनलहुँ। आजकल समाज के जे व्यवस्था छै, व्यक्ति जनता के बल पर हरेक चीज, हरेक व्यक्ति के जनता के बल पर व्यक्ति आगू बढ़ै छै। जाके बल भेट गेल तऽ वएह जनता के कुचलऽ लगै छै, शासन करऽ लगै छै, दुश्मनी करऽ लगै छै। ई नहि बुझै छै इएह जनता के बल पर हम आगू बढ़लहुँ, और जे जनता हमरा ऊपर उठेला से खसाइयो सकै छै। एहि चौकी में 4टा पौआ छै, अहाँ सब नीचा में बैसल छी तऽ नीचा में खसै के डर नहि छै, लेकिन एकोटा यदि खुट्टा टूटलै इम्हरसँ गड़बड़ा जेतै कि नहि? तऽ जे चढ़ा सकैए से उतारियो सकैए। तऽ ताहि दुआरे ई भाव रखबाक चाही जे प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। तो तैं जनता के जनार्दन कहल जाइ छै। जनता से विमुख भऽ के जनता से द्वेष नहीं करबाक चाही व्यक्ति के। जतेक उच्च पद अहाँके भेटल ओतेक अहाँ सुशील, ओतेक विनम्र और सज्जन बनि के समाज के रक्षा करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। अब तो महाराज घर घर में आनंद बधैया भ रहल छै। जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण, जय राधा रमण, राधा रमण प्यारे राधा रमण, जय जय राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण। गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज रमण तेरी तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण। जय जय राधे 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 श्याम राधे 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 जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, हरि बोल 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 हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कार्तिक मास के देवउठान एकादशी के व्रत कलैत नंद बाबा। रहते में उनका नींद टूटलनि 12 1 बजे 2 बजे पहुंच गला जमुना जी में स्नान करेले। वरुण देवता के नौकर सब घूमैत रहथिन, बाबा के अरेस्ट कऽ के लऽ के चलि गेलखिन वरुण लोग। यशोदा मैया भोर में कनैत बाबा तऽ डूबि गेलै पानि में, बाबा तऽ एलै नहि। भगवान पहुंच गेला वरुण लोग। वरुण देवता बड्ड स्वागत केलखिन, कहलखिन सरकार अहीं कहै छियै जे अगर भगवान के अपना घर में अनबाक है तऽ पहिले भक्त के अनबाक चाही। तैं अहाँके बाबा के लऽ के आबि गेलहुँ तऽ पाछू पाछू आबि गेली। तैं भक्त के लोक आदर करै छथिन। मुद मंगलमय संत समाजू जो जग जंगम तीर्थ राजू। भगवान आबै से पहले अपन भक्त के पठाबै छथिन। प्रधानमंत्री जी जे एथिन एहि गाम तो पहले विधायक जी के आबि के निरीक्षण करऽ पड़तनि, सांसद एथिन, एसपी, डीएसपी, डीआईजी, डीजीपी सबके आबि के निरीक्षण करऽ पड़तै महाराज, सब मुआयना करते। ठीक तहिना भगवान अपने आबै से पहले भक्त के पठबै छथिन। ताहि दुआरे हुनका आनि लेलियनि, हमरा क्षमा कऽ देब। भगवान के बड्ड स्वागत भेलनि। आइ नंद बाबा बुझि गेलखिन सबटा बात जे हमर लल्ला भगवान। सबके आबि कऽ कहलखिन, सब गोटे एलखिन, ग्वाल बाल सब। सरकार सुनै छी अहाँ भगवान छियै तऽ अपन धाम देखा दिअ। तऽ भगवान सबके धाम के दर्शन करा देलखिन लऽ जाकऽ। आब समय आबि गेलै महाराज, शरद पूर्णिमा के रात्रि कोजगरा आबि गेलै। भद्रकाली वचन देने छथिन गोपी सबके 11 महीना के बाद अहाँ सबके पति भेटता। भगवान कहने रहथिन शरद पूर्णिमा के रात्रि में जखन चंद्रमा पूर्ण रूप से प्राची दिशा में प्रकट हेतै, शरद पूर्णिमा के राति में जखन हम बंसी बजायब तऽ अहाँ सब आबि जायब बंसी बट पर में। और भगवान आए इच्छा भेलनि जे हम रास करी। रास की छी? सत्संग छी, उत्सव छी। रास की छियै तऽ भगवान और भक्त के मिलन के रात्रि छियै, ओकर नाम छियै रास। जेना निशा रात्रि बुझै छियै ने, जे रात्रि में भक्त भगवती जगदम्बा से भेंट करे ले जाइ छथिन, हुनकर आराधना करै छथिन भरि राति जागि कऽ। मोह रात्रि, शिवरात्रि, महारात्रि, ई सब होइ छै कि नहि? सुख रात्रि दीपावली के राति, मोह रात्रि ककरा कहबै? जन्माष्टमी के। शिवरात्रि भोला बाबा के छियनि, तऽ रातिक महत्व छै कि नहि? तो लोग जे जाइ छथिन मंदिर पर में तऽ समाज में केओ संदेह करै छै तू क्या जा रहल छह भोला बाबा लगमे? करै छै संदेह? नहि करै छै। तो भगवान से भेंट करे के लेल समस्त भक्त सब जे जन्म जन्मांतर के प्यासल छथिन, भूखल छथिन, मिथिला के मिथिलानी सब स्वर्ग के देवांगना सब, लक्ष्मी जी के सखी सब, धरती माता के सखी सब, ई सब सब गोटे भगवान के सेवा करे ले गोपी बन के एलखिन। त दुनिया में लोग कहै छै रास कर रहल छै, रास के अपमान नहीं करबाक चाही। रास के निंदा कने अर्थ भगवान के निंदा कने। रास लीला खेलै छी, रास केवल परब्रह्म परमात्मे कऽ सकै छै, कियाकि ओ रसराज छै। उपनिषद में हुनकर नाम छियनि रस, अयम रसः, भगवान रस छिया। आब रसराज से भेंट करे के लेल व्यक्ति के जात पड़तै। जन्म जन्मांतर के प्यासल भूखल प्रतीक्षा में तपस्या करे वाला महात्मा सब गोपी बन गेलखिन, तो भगवान के दर्शन के प्यासल छथिन, भूखल छथिन, ताहि दुआरे जा रहल छथिन महाराज। मिथिला में जखन रघुनाथ जी के सब दर्शन केलखिन दुल्हा सरकार के, तो सबके इच्छा भेलै, कहलखिन कृष्ण अवतार में सबके मन के पूरा कर। तो भगवान रास केना करै छथिन, असगरे नहीं करै छथिन। भगवान अपन आह्लादनी शक्ति, अपन धर्म पत्नी राधा रानी के संग लऽ के करै छथिन। और ई तऽ महाराज अंतिम रास कऽ रहल छै। दुल्हा सरकार कएटा रास केलथि? 99 टा रास केलथि राम जी। आ परियो शास्त्र के। और रास की छियै महाराज? रास छियै परम शक्ति और परम शक्तिमान दुनू गोटे के जे मिलन के जे वेला छै, जाहिमे भक्त सब भगवान के पहुँचै छथिन सेवा करै लए, वएह छियै रास। जेना अखन भागवत सुनै लेलियै ने, रात्रि छै कि नहि, तऽ ककरो मनमे शंका छै जे कतऽ गेल रह तू, ओ हेतै किछु व्यक्ति दुर्मतिया जगह धेने होतै तोरा। पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय, हेतै एहनो व्यक्ति। तो कहलखिन संसारो में एहन व्यक्ति जे बाजे तो ओकर समर्थन नहीं करियो। भगवान पर ब्रह्म परमात्मा छै। अवस्था कतेक छनि? 7 वर्ष के। 7 वर्षक बच्चा काम क्रीड़ा नहीं कऽ सकैए, दुनियादारी के बात नहीं बुझि सकैए। यदि संसारक दृष्टिकोण से अहाँ देखै छियै, ई तऽ परमात्मा छै। तैं भगवान पहिले पर्वत उठा के देखा देलखिन। ई पहाड़ किया उठेलखिन भगवान? दुनिया देख ले हम भगवान छी। अहाँके यदि बेटी हमरा लगमे आबि रहल छै तऽ अहाँ मनमे शंका नहीं करब। अहाँके पत्नी यदि आबि रहल छै तऽ अहाँ शंका नहीं करब, कियाकि हम भगवान छी। ई भगवान देखा देलखिन, ओहो से नहीं भेलनि तो समस्त ब्रजवासी के भगवान बैकुंठ तक के दर्शन करा देलखिन। नंद बाबा के जे लऽ के गेलखिन वरुण देवता, वो भगवाने के लीला रहनि जे लोक हमरा बुझि लिया जे हम भगवान छी। तैं देखियौ तऽ रास प्रारंभ भऽ रहल छै और सुखदेव जी महाराज श्लोक कहै छथिन, भगवान अपिता रात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका। ओ पहिलुके के शब्द जे कहै छथिन सुखदेव जी, रास के अध्याय के पहिलुक शब्द कहै छथिन कि भगवान। कृष्ण नाम से संबोधन नहीं केलखिन, भगवान छियाई माने ईश्वर छियाई। और समरथ के दुख नाही गोसाई, रवि पावक सुरसरी की नाई। अग्नि सब किछु खा सकै, सामर्थ्य छै। सूर्य भगवान सब पी सकै छथि, सामर्थ्य छै। और गंगा सबके अपना में धारण कर सकै छथि, पापी हो, दुष्ट हो, धर्मात्मा हो, सबके स्थान दै छै। तहिना भगवान भगवान छिया। भगवान के विषय में कखनो कुचिष्टा के भाव नहीं राखी। प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे। कहीं एक बार जोर से कहियो सब गोटे राधे राधे। तो भगवान राधा रानी के संग विहार करै छथि। राधा रानी के श्रृंगार केलखिन भगवान, और भगवान बंसी वादन कऽ रहल छथि। और जखन भगवान बंसी बजेलखिन निशीथ राति में, निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रजस्त्रियः कृष्ण गृहीत मानसाः आजगमुरण्योन्यमलोक्षतोद्यमाः सयत्र कांतो जवलोल कुंडला। सब गोटे दौड़ल दौड़ल आबि रहल छथिन महाराज। और श्याम सुंदर कन्हैया के मिलन के एहन उत्कंठा छनि, सब गोटे व्याकुल भऽ गेल छथिन। प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे। निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा आजगमुरण्योन्य मलक्षितोद्यमा हर्षितोद्यमा सयत्र कांतो जबलोल कुंडला। सब गोटे महाराज दौड़ रहल छथिन भगवान के दर्शन करे के लेल। ए कहीं आस मिलन मन माही चली राही गोपिन सुधी नाही। एहिसँ पहिले जे जाइ छलखिन तो सबके चिकेर दै छलखिन, चित्रलेखा चलू, पद्मावती चलू, इंदुलेखा चलू, विशाखा ललिता, सबके चिकरै छलखिन। लेकिन आइ जखन महाराज भगवान के दर्शन के इच्छा छनि तो कियो किनको से चिकरलखिन, असगरे जा रहल छथिन। निश्चित राति छै, नहीं सांपक डर छै, ने भूत प्रेत के डर छै, काट पर पैर देने सांप पर पैर देने जा रहल छै। ई नहीं पता छै हम पैर कतऽ दऽ रहल छी, कियाकि ध्यान कतऽ छै, भगवान पर ध्यान छै। संसार में जे पाप करे ले व्यक्ति जाइ छै ओ देखै छै जे कांट कतऽ छै, ओ ई देखै छै सांप कतऽ छै। पाप करे वाला के भूत प्रेत के डर होइ छै, राति में रेतचर घूमै छै तकरा डर होइ छै, कियाकि ध्यान रहै छै अमुक वस्तु पर में ओकरा। ठीक तहिना हमरो सबके भक्ति करऽ पड़त, और भक्ति में दृष्टि सदैव भगवान पर रहबाक चाही व्यक्ति के, दुनिया पर नहीं। अब अहाँ सोचियो, ई सामान्य व्यक्ति छथिन, सामान्य साधना के प्रताप छनि गोपी सबके, लक्ष्य और ध्यान सीधे भगवान पर में छै। अर्जुन के पूछलखिन द्रोणाचार्य तुम्हारी दृष्टि कहाँ है, तो कहलखिन पक्षी के आंख पर। कहाँ है? पक्षी के आंख पर। तैं मत्स्य वेधन केलखिन और द्रौपदी के जीत लेलखिन, दुनिया में ककरो जीतल नहीं। तो हमारा लक्ष्य कहाँ होना चाहिए? टारगेट पर होना चाहिए, लक्ष्य पर होना चाहिए। दृष्टि कहाँ होना चाहिए? टारगेट पर। भगवान के दर्शन करे के लेल दौड़ रहल छथिन। भगवान जो बंसी बजेलखिन विश्व मोहनी इति वेणुरवम राजन सर्वभूत मनोहरम, सबके मन के मोहित करे वाला, तहन कर नामे छै मनमोहन। की नाम छै? मनमोहन छै, विश्व मोहन छै, सबके मोहित करे वाला छै। तो भगवान बंसी बजा के सबके मोहित कर लेलखिन, सब दौड़ दौड़ के जा रहल छथिन महाराज। विमुख शिखर से धाराए राधा सम्मुख हरि को लाए, बांसुरिया हरि सांवरिया की राधा गोड़ी सुनवार। बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे। अधर धरे मोहन चंचल चतुर अंगुलिया जिस पर कनक मुदरिया साज बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया। एहन बंसी जिनकर शब्द सुन के बड़का बड़का देवता सबके ध्यान टूट गए, महात्मा के ध्यान टूट गए। भूल गई राधा भरी गगरिया, भूल गई राधा भरी गगरिया, भूल गए गोधन को सवरिया, भूल गए गोधन को सवरिया, भूल गए गोधन को सवरिया, भूल गए गोधन को सवरिया। जाने ना जाने कह जाने, जाने ना जाने ये तो जाने, जाने अग जग राजे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे रे मुरलिया अधर बाजे धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर। होठ पे माया विराज बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे। मुरलिया बाजे। भगवान के बंसी के सुन के घरक समस्त काज धाज के छोड़ के गोपी सब आबि गेलखिन। खनाय बनेने छोड़ के परिवेश तद्धित्वा लिम्पन्त्या प्रमंजन्त्या। स्त्री कतौ निकले छथि सजावट कऽ के जाइ छथि, श्रृंगार कऽ के जाइ छथि, भूल गए सब किछु बिसरि गेलखिन महाराज, साज धाज सब बिसरि गेलखिन। करी उल्टे श्रृंगार गुजरिया जमुना तट पे आई, मुरलिया मधुबन हरि की मधुबन में धूम मचाई। खीर में नून दही में मिर्ची ऐसे मती बोड़ाई, गाय को भात पति को भूसा। बर के भूख लागल रहे, लाओ तो जल्दी से परेस के भूसी वाला पतिया जाके आगू में रख दिलखिन, ताबे खो हम अबै छी। गाय ताबे उम्हर से कहलकै अम्बा, गाय उम्हर से करलकै, अब ओ जे बासमती चाउर एक नंबर के तरकारी राहर के दालि जाके गाय के देलखिन खाय लए। कियाकि ध्यान भगवान पर में छै। अहाँ सोचियो की दशा हेतै, की स्थिति हेतै जे भगवान पर ध्यान छनि हुनकर सबके। सब आबि गेलखिन। एक आँखि में काजर केने रहथिन, बंसी बजले बिसरि गेलखिन, चलि गेलखिन। एकटा ठोर के लाली लगेलखिन, ऊपर ओहिना रहि गेलै, पहुंच गेलखिन भगवान। एक कान में झुमका पहिरलखिन, दोसर कान ओहिना छै। नाक नथिया के महाराज बिना पहिरने, मांग टीका के कंठ में कान में लटका लेलखिन, कंठहार पैर में पैरक पायल कंठ में पहिरने, सब पहुंच गेलखिन भगवान लग। मानू सब सुध बिसरि गेलखिन। तो भगवान लग में जखन गेलखिन तो भगवान सबके श्रृंगार केलखिन। देखियो दुनियादारी, दुनिया में व्यक्ति के वस्तु नहीं रहे छै, भगवान वो वस्तु दै छथिन। हमरा में गलती रहत भगवान ठीक कऽ देता। भगवान के शरण में जाओ तो भगवान ओकरा दोसर कान के झुमका देलखिन, दोसर ठोर के लाली देलखिन, आँखि के काजर देलखिन, सब श्रृंगार के भगवान ठीक केलखिन। तो जकरा केओ ठीक नहीं कऽ दै छै तकरा भगवान ठीक कऽ दै छथिन। शरणागत भऽ के देखियौ महाराज, भगवान सबके स्वागत केलखिन। फिर बोलन भगवान के जे एक बेर कनी चेक कऽ के देखिए जी, हमरे से प्रेम करे दुआरे एतऽ एलै हँ कि ओहिना कहीं घर तर छोड़ि देलकै हँ। कनी देखिए, जकरा एतेक मानै छियै तकरा से कनी रुसि के देखै छियै। कनी होइ छै ने संसार में, होइ छै ने, बड्ड मानै छै तऽ कहियो काल के रुसि के देखियौ झूठे के। ओनाहियो देलखिन शास्त्र में, महीना में कहियो एक दिन विचार कऽ लेबाक चाही बर कनिया, एहि महीना हम रुसब, अगिला महीना अहाँ रुसब, एहि बेर हम मनायब, अगिला बेर अहाँ मनायब। हाँ, आनंद छै महाराज, शास्त्र में ई बात देलखिन। भगवान रुसि रहै छथिन, रुक्मणी जी मनाबै छथिन, रुक्मणी जी रुसि रहै छथिन, भगवान मनबै छथिन। शास्त्र में लिखल बात अहाँ कहि रहल छी। गृहस्थ जीवन में यह जीवन तऽ भेटले हैं सब चीज के लेल, दोसर ठाम कतऽ जा करबै, एते तऽ करऽ पड़तै महाराज। तो भगवान कनी तमसा गेलखिन। अहाँ सब जे एतऽ एलियै रातिमे, एते रातिमे अयबाक चाही अहाँ सबके। स्वागतम वो महाभागा प्रियम किम करवाणी वह ब्रजस्या नाम यम कच्चित भ्रूतागमन कारणम। स्वागत अछि, लेकिन ई कहू जे किया एलियै सब गोटे एतऽ। गोपी सब निराश भऽ गेलखिन। इएह तऽ कहने रहथिन अबै ले रातिमे, बजाओ लेलखिन आ तखन कहै छथिन कतऽ एलियै। बड़ा उदास भऽ गेलखिन। जल्दी जाओ गाम पर में, बाघ सिंह घूमि रहल छै जंगल में। डरेलखिन भगवान, हे my बाप ताकैत हैत अहाँके। भगवान लोक लाज धर्म के मर्यादा की कहै छै से भगवान सुनेलखिन जे ओहो लाथे भागि जायत। अंत में कहलखिन हे बच्चा सबके भूख लागल हेतै गाम पर में, दूध पीबै लए व्याकुल हैत, कियाकि विवाहित गोपी सब सेहो छथिन। हे गाय के जे छै से भूख लागल हेतै, बच्चा दूध पीबै लए व्याकुल, जाओ जाओ गाम पर में। और एकटा बात कहै छी, स्त्री के धर्म नहीं छै राति बिराति कतौ चलि जा सकरे। ई गोपी जखन सुनलखिन तऽ कानऽ लगलखिन गोपी, जे जे दिन के प्रतीक्षा जन्म जन्मांतर से करैत रही, आइ श्याम सुंदर एहन कठोर भऽ जेतै, हुनकर बोल एहन भऽ जेतनि से हमरा सबके विश्वास नहीं रहे। मैवं विभोर हति भवा गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पादमूलम भक्ता भजस दुर्वग्रह मा त्यजस्मा देवो यथादि पुरुषो भजते मुमुक्षु। हे श्याम सुंदर घट घट वासी, हम सब नहीं बुझै छलियै जे अहाँ एतेक कठोर छी। राधे, अहाँके बोल एतेक कठोर है, अहाँ एतेक निष्ठुर छी। भगवानो अपना शरण में आयल भक्त के दुत्कारै नहीं छथिन। और अहाँके पता है हमर सबके एकमात्र प्राण धन अहीं छी, अहींके प्राप्ति के लेल जन्म जन्मांतर से भटकि रहल छी हम, तखन अहाँ एतेक कठोर किया भऽ रहल छी हे नाथ। तो भगवान सबके स्वीकार केलखिन, सबके संगे भगवान नृत्य करै छथि। रास के नाम एकटा नृत्य सेहो छियै, जेना झिझिया नाच होइ छै तेना रास सेहो नाच होइ छै। लेकिन गोपी सबके अभिमान आबि गेलै, जैं हमसब एतेक सुन्दर छी तैं भगवान हमरा सब सने नाचि रहल छथि। जा कि मोन में अभिमान एलनि सौभाग्य के, तो भगवान तो निर्मल मंजन सो मोहि पावा मोहि कपट छल छिद्र न। भगवान भागि गेलखिन। तासाम तत् सौभग मदम भिक्षमानम च केशवः प्रशमाय प्रसादाय तत्रैवांतर्धीयत। भगवान ओते अंतर्धान भऽ गेलखिन बीच में। अब तो गोपी सब पागल भऽ के भगवान के ताकै छथिन चारू दिस। गाछ वृक्ष से जाके पूछै छथिन, हे अशोक गाछ हमर श्याम सुंदर के देखलियै? हे बट वृक्ष हे तुलसी के गाछ, हे पीपल वृक्ष, उचित चोर श्याम सुंदर कन्हैया के दखल नंद नंदन के, ओ श्याम सुंदर के पता हमरा बता दिया। सबसे जा जा के पूछे छथिन, हे जमुना अहाँ के तो पता है, लेकिन जखन कतौ नहीं भेटलखिन तो गोपी सब पागल भ गेलखिन भगवान के लिए। गोपी सब कहै छथिन, हमरा सब ई भरोस नहीं छलै जे हम सब आ एना रणे बने भटकैत रहब, जिनका से ते प्रेम कलौं और प्रेम के ई सजा भेटत, हम सब प्रेम नहीं करते। रे जो मैं ऐसा जानती कि प्रीति किए दुख हो, नगर ढिंढोरा पीटती कि प्रीति न करियो गो। हम सब अगर बुझतिए तो हम सब अहाँ सब प्रेम नहीं करतो। एहि तरह व्याकुल भऽ कऽ सब गोटे भगवान के पुकार कर रहल छथिन। जयति तेधिकम जन्मना ब्रजः श्रयति इंदिरा सस्वदत्र हि दैत दृश्यता दीक्षुतावका त्वयि धृता सब त्वां विचिन्वते। विष जलाप्यया ब्याल राक्षसा वर्ष मारुता वैद्युता नला। हे श्याम सुंदर, हे घटघटवासी, अहाँ सामान्य व्यक्ति नहीं छी, अहाँ परपुरुष नहीं छी। हमरा सब जखन ब्रह्मा जी अहाँ के पुकार कले तखन अहाँ एहि धरती के रक्षा करे ले धरती पर प्रकट भेलहुँ। और यदि अहाँ के एहने प्रेम है तो तखन राक्षस सब जे हमरा सबके मारे लेल ओहि काल में किया बचेलहुँ? जखन देवराज इंद्र प्रकोप कले तखन किया रक्षा केलहुँ अहाँ? और ओहि काल में तो रक्षा कऽ के हमर सबके हृदय के अहाँ प्राण धन बनि गेलहुँ। और आइ जखन हमर सब ओ प्यास शांत करे के लेल अहाँ के चरण में एलहुँ, अहाँ के मुस्कान देखे के लेल, तखन हमरा सबके छोड़ि के जा रहल छी। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो, आ गए हो तो जाने की जिद ना करो, जा रहे हो तो आने का वादा करो। हे नाथ, यदि दुनिया के लोग बुझते जे अहाँ एना भक्त के बजा बजा के करी छी तो शायद अहाँ के दरबार में केओ आयत नहीं। आइ हम सब हारि गेलहुँ अहाँ सब प्रेम कऽ के। और गोपी सबके भाव छै, एहि भाव के संग विश्राम दै छियनि। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, ओ हार गई। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई गोपी सब कहि रहल छथि रीति सुस्वरम राज कृष्ण दर्शन लाल सह। हे नाथ, हे प्राण बल्लभ, एक बेर हमरा सबके दर्शन दऽ दिअ और हम सब वापस चलि जायब, पुनः अहाँके हम कष्ट नहीं देब। अगर हमर सबके अयलासँ अहाँके कष्ट पहुँच रहल है तो हमरा सबके लेल धिक्कार है। लेकिन बस ई बात के कष्ट है जो वापस जायब तो दुनिया में लोग हमरा सबके नहीं किछु कहत, अहीं के नाम के आलोचना करत। और कोनो भी प्रेमी अपन प्रेमी के नाम के आलोचना नहीं बर्दाश्त कर पाबै छै। सरकार एक बेर अंत समय में हमरा सबके दर्शन दऽ दिअ, आप चाहे प्राण छूट जाए तो मंजूर। भगवान वो प्रेम, असीम प्रेम के, वो भगवान प्रेमे के बढ़वे द्वारे देखो जिंदगी में कखनो कखनो प्रेम के बढ़वे के लिए दूर भऽ जेबाक चाही। प्रेम बढ़ि जाइ छै महाराज, और बढ़ि जाइ छै। रोज रोज एकेठाम भेंट करैत रहबै तऽ प्रेम कम भऽ जाइ छै, लेकिन जखन महीना के बाद लोक के प्रेम होइ, भेंट होइ छै तऽ लोक कहै छै आ कते दिन पर भेंट, जेना लगे 100 बरस पर भेंट भेलहुँ। तो भगवान के भक्त के यह प्रेम छनि, गोपी के प्रेम छनि। भगवान प्रकट भऽ गेलखिन हँ, सबके दर्शन देलखिन हँ और सबके भगवान कृतार्थ केलखिन हँ। भगवान कहलखिन हम हारि गेलहुँ अहाँ सबके सामने, हमरा तऽ छलै जे अहाँ सब वापस चलि जायब गाम पर, लेकिन आइ हम बुझि गेलियै अहाँ सब सनक केओ प्रेम हमरा सँ नहि कऽ सकैए। न पारे हम निर्वद्य संयुजाम स्वसाधु कृत्यम विवधायुषा विवह। ए दुनिया में एते प्रेम के कऽ सकैए हमरा से? ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। भगवान कहै छथिन जीव जतेक हमरा से प्रेम करे उतनी प्रेम ओकरा से हम करै छी। ई प्रेम के लेल चाह हेबाक चाही, ई दर्द हेबाक चाही। गोपी सब कहै छथिन सरकार यदि अहाँ अहिना हमरा दर्द दैत रहब तैयो मंजूर है, लेकिन अहाँके हम छोड़ि नहि सकै छी। और सब गोटे ठाढ़ भऽ जाउ और भगवान से कहियौन कोनो बात नहीं सरकार, दर्शन नहीं देब तऽ नहीं देब, लेकिन प्रेम भक्ति हृदय में हेबाक चाही। अहाँ से मिलन के लेल छटपटाहट हेबाक चाही, अहाँ के कथा सुने के लिए ललक हेबाक चाही। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं। सब ताली बजा के प्रेम से। ये दर्द ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, ये दर्द का सिला है तो कोई बात नहीं। किसे मजाल है कि कोई कहे दीवाना मुझे, किसे मजाल है कि कोई भक्त भगवान के छथिन, एक अलावा दुनिया में कोनो संबंध नहीं छै महाराज। और प्रेम के लेल तो महाराज जब प्यार किया तो डरना किया। जहन भगवान से लोग भक्ति कऽ लै छथिन, प्रेम कऽ लै छथिन, तखन संसार किछु कहो तकर परवाह नहीं रहै छै लोकके। ताहि दुआरे भगवान से प्रेम खूब मोन से व्यक्ति करबाक चाही। एहिके लेल दुनिया के लाज नहीं करू, एहिके लेल दुनिया के डर नहीं करू। भगवान के भक्ति और भगवान के प्रेम खूब मन से सब गोटे करे जाओ। भगवान महाराज के माध्यम से सब गोटे के हृदय में धारण केलखिन और सब गोटे आरती के दर्शन करे। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। पायल की झनकार बज रही पायल की झनकार। पायल की झनकार बज रही पायल की झनकार। हो ऐसो जय हो ऐसो जय हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। राधा मोहन ते गल बहिया, राधा मोहन ते गल बहिया, नाचे संग हजारों सखिया, नाचे संग हजारों सखिया। लामा लहंगा और चुनरिया करे सनन संसार। ओ जामा लहंगा चुनरिया करे संसार। ओ ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। हरि बोल। गगन सम अंग कांति काली काली, गगन सम अंग कांति काली काली, राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली, लतन में ठाढ़े बनमाली, लतन में ठाढ़े बनमाली। ललित छवि ललित छवि ललित छवि चंद उजियारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। जहाँ से प्रकट भई गंगा, जहाँ से प्रकट भई गंगा, सकल मल हारिणी श्री गंगा, सकल मल हारिणी श्री गंगा। स्मरण से होत मोह भंगा, स्मरण से होत मोह भंगा। बसी शिव शीस जटा के बीच, हरे अघ तीज चरण छवि श्री बनवारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा यज्ञमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। सेवन्तिका वकुल चंपक पाटलाब्जे पुन्नागजाति करवीर रसाल पुष्पै बिल्व प्रबाल तुलसी दल मंजरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पांजलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वरी। ॐ एष मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ॐ श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महा पुराणाय नमः। प्रेम से कहो राधा रानी सरकार की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री गणेश भगवान की जय हो। श्री दुर्गा महारानी की जय हो। श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। श्री सूर्य नारायण भगवान की जय हो। श्री परमेश्वरी जगत जननी की जय हो। ठाड़ी ग्राम की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री सीताराम चंद्र भगवान की जय हो। श्री गौरी शंकर बाबा की जय हो। आज के आनंद की जय हो। नमः पार्वती पतये हर हर महादेव।